नमस्कार, हमर नाम गुंजन श्री अइ। यात्री लोक उत्सवक ई 2 दिनक आयोजन में अपने लोकनि के स्वागत करै छी। बंधुगण, ई छठम सत्र अइ, बहुत महत्वपूर्ण सत्र अइ। एकर नाम अछि यात्रीक मैथिली साहित्य। एहि सत्र के संचालन करता श्री अजीत आजाद। एहि सत्रक वक्ता सब छथि डॉक्टर तारानंद वियोगी, गौरीनाथ, प्रोफेसर कृष्ण मोहन झा आ श्रीधरम। अपने लोकनि के समक्ष एखन छथि श्री अजीत आजाद, एहि सत्रक संचालक। हम ई मंच हुनका हैंड ओवर करै छी और ई बेरा बेरी अपन वक्ता सबके अब अहाँ से इंट्रोड्यूस करेता। अपने लोकनि सत्र देखी। प्रणाम, सब गोटे के स्वागत करै छी। यात्री लोक उत्सव के ई दोसर आयोजन अछि। पिछला साल भेल छल, अहू बेर नवतुरिया लोकनि यात्री लोक उत्सव के आयोजन केलनि अछि। यात्री लोक उत्सव के आयोजनकर्ता लोकनि में जे सब छथि तिनका सबके आभार व्यक्त करै छियनि और एहि लेल से विशेष आभारी होइ छियनि जे एहि कालखंड में, एहि समय में यात्री के से ओ लगातार मोन पाड़ि रहल छथि मिथिला समाज के संदर्भ में, मैथिली समाज के संदर्भ में आ भारतीय समाज या विश्व समाज के संदर्भ में। आइ कतेक नीक अवसर अछि जे यात्री जी के प्रिय कवि राजकमल चौधरी जी के जयंती थिकनि आइ 13 दिसंबर के। और राजकमल जी के जयंती के अवसर पर हमसब राजकमल के से स्मरण करै छी और आइ यात्री जी के खास से स्मरण करै छी। ई पुनीत अवसर से भेटल अछि हमरा सबके। आइ जे हमरा सभक वक्ता छथि विद्वान पैनल, आदरणीय डॉक्टर तारानंद वियोगी जी, आदरणीय हमर डॉक्टर कृष्ण मोहन झा जी प्रसिद्ध कवि, आदरणीय मित्र गौरीनाथ जी, अनलकांत जी आ श्रीधरम जी हमर मित्र। संयोग ई जे आइ यात्री जी पर से एहिसँ नीक पैनल नहि भऽ सकैत छलैए। हालांकि संभावना के अंत तऽ होइ नहि छै, एहिमे से लगभग सब गोटे कवि छी और लेखक छी, जानै छियै जे संभावना के अंत नहि होइ छै। मुदा हमरा लगैए जे यात्री जी पर बात करबाक लेल से एकटा से जेहन पैनल से रजनीश प्रियदर्शी और गुंजन श्री या सागर नवदिया जी देलनि अछि से बहुत महत्वपूर्ण अछि, बहुत बढ़िया अछि। से ओहू संदर्भ में जे आइ जते गोटे छी से न सिर्फ यात्री साहित्य पर विशेषाधिकार रखै छी, हुनका पर लिखने छी, बल्कि हुनका से सदेह संपर्कित व्यक्तित्व सब सेहो छियै। सब गोटे से यात्री जी से हुनकर जीवन काल में से जुड़ाव रखने रही। यात्री जी हुनका सबके मानितो रहथिन, से एकटा घनिष्ठता रहे यात्री जी के मादे। जनते हैब जे यात्री जी नवतुरिया सबके से खूब मानैत रहथिन, हुनका आगू अनबाक लेल से यत्नशील रहै छलाह। तऽ आइ जे पैनल में छी से यात्री के समय में नवतुरिया रही प्रायः, तऽ ओ नवतुरिया सब जे छै यात्री जी के संगे से एक तरह से समान धरातल पर संबंध राखि के से हुनका से गपशप करैत रही और से आइ संजोग से हुनका पर बजबाक लेल उपस्थित भेल छी हुनकर निधनक 22 साल बाद। हमरा सबके बीच में आदरणीय डॉक्टर तारानंद वियोगी छथि जे यात्री जी पर 2 महत्वपूर्ण किताब लिखलनि, तुमी चिर सारथी आ युगों का यात्री। आ जीवनीकार के रूप में, यात्री साहित्य के विशेषज्ञ के रूप में ओ सगर भारत में और एना कहि सकै छी जे भारत और नेपाल और अन्य देश के अगर शामिल करी तऽ हमरा सबके कहि सकै छी जे यात्री के विशेषज्ञ जानकार ओ छथि अंतर्राष्ट्रीय स्तरक। दोसर जे संयोग ई छै जे यात्री जी के साहित्य पर, नागार्जुन के साहित्य पर पीएचडी केनिहार हमरा सबके श्रीधरम छथि, डॉक्टर श्रीधरम जी, जे नागार्जुन के उपन्यास में जे स्त्री चेतना अछि ताहि पर से ओ पीएचडी केने छथि ओ किताबो से प्रकाशित छै दोसर संदर्भ में। तऽ ओ से दूटा तऽ हमरा लागि रहल अछि जे जे एहि पर काजे केने छथि। तकर बाद जे हमरा सब लग गौरीनाथ जी छथि से लेखन के स्तर पर तऽ सहजहि किछु आलेख सब छनि हुनकर, लेकिन पत्रिका के माध्यम से यात्री जी पर बहुत काज केने छथि। अंतिका जानै छी जे ओ पत्रिका के संपादक रहल छथि अनलकांत के रूप में। गौरीनाथ और अनलकांत असल में से एके नाम थिक। तो अंतिका पर अंतिका के बहाने यात्री जी के साहित्य पर बहुत काज केने छथि। एहि अवसर पर हम सब से ई मोन पारा चाहब जे गौरीनाथ से न सिर्फ यात्री जी के साहित्य पर काज केने छथि, बल्कि ओहि साहित्य के प्रचार प्रसार के संदर्भ में सेहो बहुत काज केने छथि, से हिंदियो में बया के संदर्भ में और अन्य के। कृष्ण मोहन झा जी से एकटा विशिष्ट कवि छथि हमरा सभक बीच में, एखन गाम आयल छथि ओ, और गाम में हुनकर नेटवर्क संबंधी समस्या से ओ जूझि रहल हेता प्रायः, से एखन हमरा सबके स्क्रीन पर तो ओ नहि छथि, लेकिन असम में सिलचर में ओ हिंदी के विभागाध्यक्ष छथि केंद्रीय विश्वविद्यालय में। महत्वपूर्ण कवि छथि। एकटा किताब जे हुनकर बहुत चर्चित भेलनि, एकटा हेरायल दुनिया, ओ एखन से प्रायः से कनिकाल में ओ अभरता हमरा सब पर सामने में एता। ओ से यात्री जी के धारा में से एकटा महत्वपूर्ण कवि छथि। एतऽ जखन हम ई बात करै छी तऽ इहो कहऽ चाहै छी जे एतऽ आइ जे मंच में जते गोटे हमरा सबके वक्ता छथि एखन, ओ प्रायः यात्री धारा के से अगला जे विस्तार छथि से सब छथि। यात्री धारा से अपना के सम्बद्ध करैत अपन एकटा अलग अलग से यात्रा तय केनिहार लोक सब छथि। आइ कहि सकै छी जे हमसब हमहूँ से यात्री परंपरा में से अपना के मानै छी और ओही बात के से अनुसरण करैत से आगू बढ़ि रहल छी। यात्री धारा से कोन कोन रूप में अपन से विस्तार लेते तऽ तकर से चारिटा स्तंभ एतऽ हमरा सबके सामने में छथि, जे कहै लए तऽ यात्री धारा में वियोगियो जी छथिए, लेकिन तकर बाद जे अगला पड़ाव हेतै, यात्री जे वियोगी जी के जकाँ आगू बढ़थिन तऽ से ओ अपना स्टाइल में बढ़ि रहल छथिन। गौरीनाथ जी के अपन धार छनि, यात्री परंपरा के अनुसरण करैत ओ अपन एकटा फरिच परिचिति बना रहल छथिन। श्री धर्म एकटा अलग डायमेंशन में आगू बढ़ि रहल छथि, तऽ कृष्ण मोहन झा एकटा अलग डायमेंशन में बढ़ि रहल छथि। सभक केंद्र में मुदा यात्री छथिन, यानी कहि सकै छी जे गर्भनाल यात्री से जुड़ल छनि और सब अलग अलग दिशा में से ओहि धारा के मजबूत करऽ वाला लोक सब छी। अब यात्री के धारा की छियै, यात्री के विचार की छियै, यात्री के माने की होइ छै और मिथिला के संदर्भ में ओ कोन माने रखै छथि, यात्री मैथिली साहित्य में की छथि और वएह जखन नागार्जुन होइ छथिन तऽ तखन हुनकर की अर्थ छनि। की दुनू अर्थ फराक फराक छै, की दुनू अर्थ एके छै, की नागार्जुन जे लिखलनि से यात्री नहि लिखलनि या यात्री जे लिखलनि से नागार्जुन नहि लिखलनि, कोनो विभाजक रेखा छै अथवा नहि छै। तऽ एक बेर हमरा गप होइ छलै ज्ञानेन्द्र पति जी से, ओ कहलनि जे राजकमल चौधरी के बुझबाक से हुनका हिंदी के अपेक्षा हुनका मैथिली कविता के माध्यम से, मैथिली रचना के माध्यम से बेसी सहजता से, बेसी आसानी से बुझल जा सकै छै। ओ कहलनि पटना में जे यात्री को अगर राजकमल को समझना है तो आपको उनकी मैथिली कविताओं के माध्यम से समझना चाहिए, ये ज्यादा आसान और कारगर मार्ग है। यात्री के संदर्भ में से हम अहाँ सब लग से छोट मुँह से पैघ बात कहऽ चाहै छी जे जँ नागार्जुन के बुझबाक छनि, वैद्यनाथ मिश्र के बुझबाक छनि, विदेह के बुझबाक छनि, तऽ हमरा सब लग यात्री जी के माध्यम से ओकरा बुझक चाही। मिथिला के संदर्भ में जो हुनकर मॉडल मिथिला छै, ओ मॉडल मिथिला जे विद्यापति से शुरू होइ छै और विद्यापति पर्व तक अबैत अबैत भखरि जाइ छै। विद्यापति से शुरू होइ छै 1350 ईस्वी के लगीच से शुरू होइ छै और जे 2020 तक अबैत अबैत विद्यापति पर्व के बहाने भखरि जाइ छै, ततऽ यात्री से फेर एक बेर स्मरण दियबै छथि हमरा सबके जे हमर मॉडल केहन हेबाक चाही, मिथिला के मॉडल केहन हेबाक चाही, केहन मिथिला। हमसब जानै छी जे यात्री जी संस्कृत साहित्य में दक्ष रहथि, दीक्षित रहथि, ओकर पंडित रहथि, लेकिन पंडिताई से अपना के मुक्त रखलनि। पंडित छला, पंडिताई से मुक्त रखलनि और जे ओ परंपरा के जे किछु जे जीवित अंश छै तकरा तऽ साकार करै छथि, तकरा तऽ स्वीकार करै छथि, लेकिन परंपरा के जे मृत अंश छै, परंपरा के जे जरूरी अंश नहि छै, तकरा से सीधा सीधी से ओ अस्वीकार करै छथि। और तकर बाद जे मिथिला के स्वरूप बनै छै ताहि स्वरूप में ओ लोकधर्मी चेतना के संग आगू बढ़ै छथि। तो लोकगंधी चेतना, लोकधर्मी चेतना ओ की थिक? राति में हमरा वियोगी जी से बात होइ छल, तो ओहि क्रम में हम एकटा बात कहलियनि, जँ यात्री साहित्य सँ सिरिंज लऽ के राजनीति खींच लेल जाय तऽ यात्री जी की बचता? तऽ सएह स्थिति छै। तथापि हम ई मानै छी जे जखन पति पत्नी के संबंध एकटा राजनीतिक संबंध थिक, जखन हम सब आइ एहि आयोजन में छी तऽ इहो एकटा राजनीतिक उपक्रम थिक, जखन दुनिया के हर कारोबार से राजनीतिक उपक्रम थिक, तखन एहि समय में राजनीति से अपना आप के सीधा सीधी बेलगट कऽ लेब, अपना आप के हटा लेब, साइड कऽ लेब, तऽ से उचित से नहि हेतै। तथापि एहि आयोजन के जे आयोजक लोकनि छथि हुनका सब लग से एकटा से एंगल छनि जे हम सब से कनि अन्य दृष्टिकोण से यात्री साहित्य पर बात करी, विचार करी, जे राजनीति से इतर कोन कोन मुद्दा से छै, से ओहो हमरा सब लग एकटा चुनौती थिक जे राजनीति से अलग से यात्री लग की छनि, यात्री लग की की छनि जे राजनीति के इतर छनि। आइ देश में किसान आंदोलन चलि रहल अछि, आइ देश में असहिष्णुता के वातावरण अछि, एहि देश में एखन वर्चस्ववादी से परंपरा विकसित भऽ रहल अछि, एहि देश में एखन नाना प्रकार के संकट अछि। एहि समय में जखन कि दुनियो में ई सब चीज भऽ रहलैए, ताहि समय में यात्री के केवल राजनीतिक दृष्टिकोण से देख नहि, किछु अन्य संदर्भ में देखबाक जे चुनौती से आयोजक लोकनि हमरा सब लग उपस्थित कयलनि अछि, तऽ तकरा से हम सब से चिन्हित करी। इहो हम कहि दी जे आइ हमरा सभक जे दर्शक वर्ग में छथि तऽ सब आयु वर्गक दर्शक लोकनि छथि, मुदा से हमरा विश्वास अछि जे एहिमे नवतुरिया सब, नव लेखक या नव पाठक या नव जे मैथिल छथि, नव अखोया रहल मैथिल छथि, से हमरा सबके से आइ दर्शक छथि, श्रोता छथि। और ई एपिसोड बादो में से लोक जे देखता तऽ ई एकटा से मानक एपिसोड होय यात्री पर बात करऽ के लेल, यात्री के जनवा के लेल और यात्री पर शोध करऽ के लेल। ताहि संदर्भ में से हम से बहुत प्रफुल्लित होइत एक बेर फेर से अपन पैनल के से बहुत बहुत स्वागत करै छी। और लोकधर्मी जे हुनकर साहित्य छनि, मिथिला के जे हुनकर मॉडल छनि, स्त्री चेतना पर जे हुनकर काज छनि, दलित चेतना पर जे हुनकर काज छनि, एहि सब काज के बेरा-बेरी से सोझा में अनबाक यत्न करब। और एहि के लेल सर्वप्रथम हम जे पहिलुक राउंड जे राखब से 7-8 मिनट के ओ राउंड हैत। प्रत्येक वक्ता के से 5-7 मिनट 8 मिनट में अपन बात खत्म करक छै। एकटा सामान्य सन प्रश्न के संग जे कि और 1911 में हुनकर जन्म होइ छनि और आइ हमसब से हुनकर 109 वर्ष के बाद जखन बात कऽ रहल छी तखन ई सामान्य सन प्रश्न एहि दुआरे करै छी, सामान्य लगा के, जे ई बात तऽ स्थापित भऽ गेल छै, तथापि बातचीत के कने से आगू लऽ जाय के लेल एकटा जे कोनो से तंतु एकटा सूत्र पकड़क अछि, ताहि संदर्भ में से कहऽ चाहब जे वियोगी सर, वियोगी भाई, जे अहाँके नजर में अहाँ यात्री जी के संगे से रहल छियनि, यात्री जी अहाँके से मानितो खूब रहथि, यात्री जी अहाँ पर कविता लिखने छथि, यात्री जी के से हाथ पकड़ि कऽ अहाँ से हुनकर नब्ज टटोलने छियनि, नब्ज मेडिकल सेंस में नहि, साहित्य के संदर्भ में अहाँ के हुनका से बहुत जुड़ाव रहल। बाद में एहन भेलै जे अहाँ के लागल जे यात्री के से आजुक जे हमर जेनरेशन छै तकरा ठीक से बुझायल जाय। तो जखन अहाँ बुझबै के क्रम में पहिले संस्मरण के संदर्भ में अहाँ अबै छियै तुमि चिर सारथी के संदर्भ में, फेर लागल जे काज कतौ न कतौ रहि गेलैया। तकर बाद ई वेदना अहाँके से तकर 10 साल लागल और अहाँ से युगों का यात्री कऽ के से लेलियै और हुनका से तुमि चिर सारथी से अगला पड़ाव पर लऽ गेलियै। जे यात्री से अपन जीवन काल के यात्री रहथि तकरा अचानक से अहाँ से युगों का यात्री बना देलियै। ओ जे ट्रांसफॉर्मेशन अहाँ देखलियै, जे अहाँके भीतर के बात रहै, ओ कोन तत्व रहै जे अहाँके लागल जे यात्री पर एकटा काज केला के बाद ओ मुकम्मल नहि भेलै, पूर्ण नहि भेलै, आब एकरा और करक चाही, युगों के संदर्भ में, युगक संदर्भ में से एकरा आगू बढ़ेबाक छै। ओ कोन चीज रहे जे अहाँके लागल जे यात्री जी के से हमरा युगों का यात्री बनेबाक अछि या समाज के बुझेबाक अछि जे हिनकर यात्रा हिनकर निधनक बाद सेहो चलि रहल छै? यात्री साहित्य के अहाँ कोन तरहे देखै छियै? ई 5-7 मिनट में जे कहबै तऽ ओ तकर बाद फेर अगला नहि करबै। हमर आदरणीय डॉक्टर तारानंद वियोगी जी जे शिलालेख, हस्तक्षेप, तुमि चिरसारथी, अपन युद्धक साक्ष्य, गजल संग्रह आदि के लेल जानल जाइ छथि, लेकिन आइ देश में यात्री साहित्यक, यात्रीक जीवनीकार के रूप में जानल जाइ छथि। डॉक्टर तारानंद वियोगी जी। पूछलहुँ तऽ तुमि चिरसारथी संस्मरण छियै, अहाँ ठीक बतेलियै। ओ हमर और हुनकर संबंध के बीच के छै जे 2 वर्ष के जे समय और 2 वर्ष के लगातार हुनका निकट रहे के समय, और तकर बाद जे ओकर बाद जे 12 बरस 13 बरस तक ओ जीवित रहला, तऽ तखन जे छै फेर बीच में जे संपर्क सामीप्य हुनका से होइत रहल, तऽ ओ किताब मैथिली में हम लिखने छलहुँ और बाद में ओकर हिंदी अनुवाद भेलै और तऽ से खिस्सा बुझल अइ। ओहि किताब के से 2-3 कारण से बहुत से लोग पढ़े योग्य मानलखिन और एक देशव्यापी प्रतिष्ठा से ओहि किताब के लेल हमरा भेटल, तुमि चिर सारथी के लेल, जे मूलतः मैथिली में रहे और केदार कानन और अविनाश ओकर हिंदी अनुवाद केने छलाह, जे पहल में से ओ पुस्तिका के रूप में छपले। फिर बाद में से गौरीनाथ के अंतिका से ओ से बाजार में उपलब्ध छै। एकटा यात्री जी जे जाहि समय में अपन जीवन के अंतिम काल में छला है, ओहि समय में जीवन में हम प्रवेश कए रहल छलहुँ। हम साहित्य के, दुनिया के, विचार के से बुझबा के आँखि ताकि रहल छलहुँ और ओहि समय में हुनका से हमरा संगीत भेल रहे। हुनका हुनकर और हमर जे संबंध रहे से एकदम स्पष्ट गुरु गुरु शिष्य के संबंध रहे, एहि रूप में हम ग्रहण केलियनि। तऽ ओ से हुनकर संगत के ओ से कथा छै। और हमरा मोन पड़ैया जे ओकरा पढ़ला के बाद जे बुजुर्ग मैथिल लोकनि के ई भेल रहनि जे मिथिला के प्रत्येक नवयुवक के जीवन में एक बेर ओ किताब जरूर पढ़बाक चाही, जाहिसँ बुझल जा सकैया जे जीवन की छियै आ जीवन के कोना के देखबाक चाही और साहित्य की छियै और साहित्य के कोना के देखल जबाक चाही। युगों का यात्री वैसे बिल्कुल अलग चीज छियै, एकर कारण वएह बनलै। युगों का तुमी चिर सारथी में जे सामग्री के प्रयोग भेलै ओहिमे से 1% से युगों का यात्री में दोहरायल नहि गेलै, ओकर प्रसंग नहि रहै। हमरा सन, हम तऽ अपन से एक व्यक्ति रही और हमरा सन के लाखों व्यक्ति से यात्री जी के संगे जुड़ल रहथिन, तऽ लाख में से एक के हमर हैसियत छलै। ओहिमे युगों का यात्री हुनकर जीवन के ताके के कोशिश छियै। युगों का यात्री जी के मुनाय 20 वर्ष से बेसी भए गेल छलैया, हुनकर शताब्दी वर्ष एलै। शताब्दी वर्ष में बहुत लोग एकर से मने केलखिन जे हुनकर जीवनी लिखल जेबाक चाही, लेकिन जीवनी हुनकर लिखल नहि जा सकैत रहै। असल में एते बेसी साधना के से जरूरत में रहे, एहि दुआरे जे एते बीहड़ जीवन हुनकर रहनि और एते कहल जाओ कि अनप्रेडिक्टेबल रहनि से हुनकर से पूरा के पूरा जीवन स्थिति, एहन यात्रा रहनि, एहन एहन मोड़ सब हुनका जीवन में एलनि जे ई सबटा चीज के पता के लगायत और कोना लगायत। जे छै से एहि काज में केओ लागे तेहन लोक कतऽ भेटत। तऽ हम धन्यवाद दै छियनि अशोक वाजपेयी के, जे देश के से बहुत पैघ कवि चिंतक छथि और ओ से जे ओकर समीक्षा लिखने छलाह तुमी चिर सारथी के से ओ जनसत्ता में, और ओ हुनका स्मरण छलनि। और जखन कि ई योजना एलै जे देश के जे प्रमुख बृहत्तरी लेखक सब भेला है, कवि सब भेला है, तऽ हुनकर से जीवनी लिखायल जाय, तऽ एकरा लेल सौंसे देश में से ओ हमरा पकड़लनि, हमर खोज केलनि। तऽ ई बुझल जाओ कि ई जिम्मेवारी आयल और जकरा कि हम स्वीकार केलिए और ओ किताब हम लिखलहुँ। प्रश्न अइ जे यात्री जी के साहित्य के कोना के देखल जाय, तऽ हम एकरा कनि और सीमित करै छी जे हुनकर मैथिली साहित्य के कोना के देखल जाय। मैथिली साहित्य के तऽ पहिल तऽ एकटा हमरा झंझट ई लागैया जे से मिथिला में बहुत लोक से एक तरह के दकियानूसी विचार के लोक हमरा भेटै छथि जे नागार्जुन के अलग और यात्री के अलग देखै छथिन, अलग मानै छथिन। दरअसल ई से विचार सिरे से गलत छै, सिरे से गलत छै। ओ अहाँ देखू यात्री जी से अपन अंतिम समय में माने 75 साल पूरा केला के बाद से जतय कतौ ओ दस्तखत करथिन तऽ ओ यात्री नागार्जुन लिखथिन। ओहिसँ पहिने ओ नागार्जुन लिख देल करथिन अथवा यात्री केवल लिखथिन, लेकिन बाद में जे छै से ओ यात्री नागार्जुन लिखथिन। एकरो एकरो जे छै से बहुत से पैघ संदर्भ छै। हम से स्मरण अहाँके कराबै छी जे 53-54 ईस्वी के दौर में से देश के बड पैघ कवि केदारनाथ अग्रवाल रहथिन, आओ साथी गले लगा लू, ई बहुत प्रसिद्ध कविता छै, सब गोटे के सुनल है। तऽ ओहिमे लाइन आबै छै जे आओ साथी गले लगा लू तुमको तेरी मिथिला की प्यारी धरती को। आब देखियौ, ओकर बाद जे छै से लंबा लिस्ट चलै छै जे एकटा नागार्जुन के गला लगबै के मतलब कतेक हजार चीज के गला लगायब छियै। ई से केदारनाथ अग्रवाल लिखै हमरा छथिन लागि जे रहल है जे अहाँके आवाज शायद नेटवर्क प्रॉब्लम छै, भऽ सके अहाँ सबके सुनाइए, बाकी हमर जे वक्ता लोकनि छथि तिनका सुना रहल छनि हिनकर आवाज। हमरा लगैए जे अहाँके आवाज आबि रहल छनि, आबि रहल छनि, ठीक छनि। हाँ हाँ, आवाज खूब बढ़िया से आबि रहल ठीक छनि। छै। हाँ, तऽ एकटा तऽ ई हमरा जरूरी बुझाइए बात जे यात्री और नागार्जुन के अलग अलग कए के नहि देखल जेबाक चाही। अपना सबके ओतय जे छै से बहुत से पैघ कवि और चिंतक अपना सबके समाज में छथि। डॉक्टर भीमनाथ झा यात्री जी के निधन के बाद से एकटा ओ कविता लिखने छलाह, जाहिमे ओ लाइन आबै छै जे अहक मुहक मैथिली मे बाजत हिंदी में, बाजत संस्कृत में, बंगलो में अथवा जाहिमे कहाँ कतौ छोड़ै छथि अपन गाम के घर के, तरौनीक बलचन में रहै छै एहिमे। तब मतलब छै जे अब देखियौ भीमनाथ झा के जे एखन हम कविता के पंक्ति सुनेलहुँ तऽ हुनकर लाइन एलनि जे अहाँके मुँह के मैथिली से बंगला में बजैया, संस्कृत में बजैया, हिंदी में बजैया, ओ मैथिली बाजि रहल। तऽ मतलब एक दोसर जे हुनकर जे सम्पूर्ण साहित्य छै से दोसर के जे देखार पड़लैया, तऽ मिथिला के बुझे के लेल मैथिली एकटा भाषा छी विद्वान के लेल, और जे एकर साहित्यकार छथि और जे एकर आचार्य छथि, यूनिवर्सिटी के लोक छथि, प्रतिष्ठान के लोक छथि, तऽ हुनका लेल तऽ मैथिली एकटा भाषा थिक। लेकिन एकटा पाठक के दृष्टि से कहै छी, जे पाठक मिथिला के बुझऽ चाहै छै, मिथिला के भाषा भेल मैथिली, और शुद्ध पाठक के दृष्टिकोण से अगर अहाँ देखियौ तऽ हुनकर से साहित्य से ओ हिंदी में हुए कि मैथिली में हुए कि बंगला में हुए कि संस्कृत में हुए, ओ मिथिला के बारे में छै, और तैं ओ मैथिली साहित्य छियै। यात्री के और नागार्जुन के अलग अलग कए के नहि देखल जेबाक चाही। ई यदि केओ देखै छथिन तऽ हमरा लगैया कि एक प्रकार के जड़ता छै। मैथिली साहित्य के लेल हुनकर महत्व जे छै से जे यदि बात करी तऽ एकटा अखन ग्लोबल दुनिया में एकटा शब्द चलल छै पैराडाइम शिफ्ट। कहै छै कि जखन अहाँके से साहित्य मतलब साहित्य में अथवा कोनो क्षेत्र में, ई साहित्य के शब्दावली नहि छियै, ई पारिभाषिक शब्द दरअसल दोसर डिसिप्लिन से आयल छै, तऽ पैराडाइम शिफ्ट कहै छै कि जतऽ कि आमूल चूल सब चीज बदलि जाय, एकदम बदलि जाय, कोनो चीज पुरनका नहि रहै। तब पैराडाइम शिफ्ट के जे राइटर भेलखिन है से अहाँ विद्यापति के जमाना से अखन तक के देखियौ तो ओहिमे एके दुइटा भेलखिन है, बहुत गिनती के भेलखिन है जेकि जिनका लग में आबि के कि पूरा दुनिया बदलि गेलै है साहित्य के, और ओ यात्री जी छथिन जिनका एला के बाद ओ हुनका से पहिने विद्यापति भेलखिन। और रमानाथ झा बार चिंता करै छथिन जे परंपरा के उघैत रहलखिन, गंजन कए देलखिन, 600 बरस तक किछु नया नहि भेलै मैथिली में, ओतने टा चीज जे छै से लोक रहलखिन। तऽ आइ यदि से हमसब मैथिली के कोनो जोगरक पाबै छी। हाँ हाँ अजीत। हाँ, एतऽ हल्का रोकै छी और एतै से फेर अगला सेशन में अहाँ शुरू करब, हम अहाँके क्यू दऽ देब जतऽ अहाँ मैथिली के से पुरना परंपरा से यात्री के एखन जोड़ि रहल छियै। हम एतऽ कने रोकै छी और हम गौरीनाथ जी लग जाइ छी, जे गौरीनाथ जी से यात्री जी पर से हुनकर साहित्य के कोन दृष्टिकोण से देखै छथिन, एकटा प्रारंभिक प्रश्न लऽ लै छी आ तकर बाद फेर से सबसे फेर अगला राउंड में बात करै छी। एकटा 5-7 मिनट में हिनकर विचार सुन लै छियनि जे हिनका ई यात्री साहित्य के से कोन तरहे देखै छथिन, आ तकर बाद फेर भैया अहाँ लग अबै छी। आदरणीय हमर से पैनलिस्ट गौरीनाथ जी, अंतिका पत्रिका के संपादक, बया के संपादक, दाग उपन्यास जे हिनकर बहुत चर्चित भेलनि, एकर अतिरिक्त से हिंदी में हिनकर से कहानी संग्रह छनि और एकटा से महत्वपूर्ण से आर से निबंध आलेख सभक संग्रह छनि। हम हिनका से मैथिली के अपन निजगुत कथाकार, पुरना कवि के रूप में आदर करै छियनि, एखन स्मरण करै छियनि। एक समय में बहुत नीक नीक कविता सब लिखने रहथि, पोस्टकार्ड पर कविता लिख लिख के पठबै छलखिन हेँ। बाद में कविता से हटि के ई कथा में एला और कथा में से खूब मैथिली में कथा सब लिखलनि। एकटा उपन्यास दाग से बहुत महत्वपूर्ण एलैए जे कहि सकै छी जे पुरान मान्यता, पुरान जे वर्जना सब छै तकरा ध्वस्त करैत से अचानक से एलैए। अंतिका पत्रिका लगातार नीक काज कऽ रहल अछि और अंतिका प्रकाशन तऽ सहजहि से एकटा से मानक स्थापित केने अछि। फेर मैथिली में ई आबि रहल छथि। ई सब चीज हिनकर परिचय में जुड़ै छनि। हमरा लेल तऽ और अपना सभक लेल तऽ गौरीदा छथि, गौरीनाथ छथि, अपन आत्मीय लोक, यात्री साहित्य के विशेषज्ञ लोक। हम हिनका आदर के संग 5-7 मिनट में कहऽ चाहै छियनि जे पहिलुक राउंड में ई यात्री साहित्य के कोन तरहे देखै छथिन। गौरी भाई म्यूट अनम्यूट कऽ लिअ, अनम्यूट कऽ लिअ गौरी भाई, गौरीनाथ जी। अनम्यूट कऽ लिअ, क्रॉस जकाँ जे लागल यऽ तकरा माइक के गौरीनाथ जी अनम्यूट लिखल हैत नीचा में लेफ्ट से ओकरा। हाँ, ठीक ठीक। देखियौ, हम चाहब जे छै जे बात सब गोटे कहलियै ओहिसँ किछु अलग कही, हम ओहि बात में नहि जाय के। हमरा यात्री जे सबसँ पहिने जे सिखबै छथि, जे यात्री के साहित्य हमरा लेल जे संदेश जे दैया कि यात्री के हम समस्त सम्मान के हम यात्री पर प्रश्न ठाढ़ कए सकी। यात्री एकटा नहि, यात्री जे सदृश केओ जे हमरा सामने अछि, जे केओ साहित्यकार छथि, हुनका पर संदेह कए सकी, हुनका पर प्रश्न ठाढ़ करी। जाबत हम से नहि करब ताबत हमरा सब आगाँ नहि बढ़ि पायब। हमर पिता छथि, हमर पितामह जे छथि, हम हुनको पर प्रश्न स्वीकारबाक लेल जँ स्वीकारैत रहब तऽ हमरा सब कतहु आगाँ नहि बढ़ि पायब। एहि यदि झंझटसँ, एहि समस्यासँ यदि बहुत अप्रिय नहि लागत तऽ हम जे कहऽ चाहब तऽ हमरा यात्रीके जे साहित्य पढ़ै छी, सबसँ पहिल जे हमरा ओतऽ लगैया जे ओ एकटा बाभनक गामके ओ पुरना मिथकमे के कहियो नहि तोड़ि सकलै। जे सबसँ पहिने हम पारोके देखै छी, पारो या नवतुरिया दुनूमे जे कतौ बाभन जे पार जे छै बाहर के दोसर के ओकरा जे छै कंसर्न छै। मिथिला के समाज जे छै जतय छै ब्राह्मण जे छै कतौ से ओहिठमा बहुसंख्यक नहि छै, बेसी संख्या आबादी जे बहुसंख्यक जे समाज अछि हमरा जे ब्राह्मणेतर से ओहिठमा से गायब छै एक तरह से पूरा के पूरा ओकर जे। यानी हम एकटा बात देखबै छी, अहाँ पारो के लाइन पारो में पूरा पढ़ू, छोट से छोट चीज एकटा पड़ौर के बिया जे छै जुआयल जे आबै छै तकरो स्वाद ओकरा निकाले के लेल बहुत डिटेल ओकरा एहन आग लागत जे एकदम चाक्षुष जीवंत बना दै छै। लेकिन ब्राह्मणेतर समाज के पात्र में एक दू बेरा जे आबै छै तऽ बस एकदम स्टेरियोटाइप नाम मात्र रहै छै जे फल्ला के जे छै भेज देलकै संवाद लए के एलै, एहिसँ आगाँ नहि बढ़ै छै। तकरे एकटा परिणति जे छै, जे अहाँ कहबै जे छै बहुत कहैके लेल जे पारो सबसँ हुनकर जे छै जे छै अंत से पहिने धरि बहुत दमदार कृति छै, लेकिन जो अंत के जे परिणति होइ छै ओ पारो के जे मरे के लेल जे छै नष्ट कए दै छै, पारो के उड़री नहि बना दै छथिन, पारो के चरित्रहीन नहि बना दै छथिन, पारो के कोनो क्रांतिकारी जे डेग नहि बढ़बऽ दै छथिन, तकरा पाछाँ ई कहि के हमसब नहि बचि सकै छी जे ओहि समय मे जे छै ई चेतना नहि छलै मिथिला समाज मे। किएक तऽ अहाँ ओहि समय साहित्य अहाँ देख के यदि साहित्यकार केओ जे छथि, अहाँ उदाहरण लिअ वएह मिथिला के समाज के कात करोट में जे छै एकटा मिथिला जे छै जे वहाँके पंचकोशी के जे अछि मिथिला, ओहिसँ कने दूर चलि जाउ जे छै पूरब चलि जाउ जे छै रेणु जी छथि। रेणु के साहित्य में जे स्त्री पात्र अबै छथि ओ एकदम पूरा ओकर एकटा अलग तेवर रहै छै, त्वरा रहै छै, ओ जीवन जियै छै, ओ जीवन के आनंद में लै छै, बड़ा दुख अभाव समस्त के बावजूद। किया जे छै एक रसप्रिया के रमपतिया जे छै ओ जे छै ओ लड़ि लै छै युद्ध अपन जीवन के, लेकिन अहाँके पारो किया हारि जाइया? ई जे छै लेखक के लेखक से ई जे छै सवाल करबाक चाही हमरा सबके। ई हमरा सबके कतौ से ई नहि हैत जे ई सवाल करब जे छै यात्री पर अंगूठी, यात्री के हम जे छै छोट करब नहि हैत। हम यात्री से तकने जे छै ओ जे कि सीख सकब, यात्री के आगाँ के बात हम सब बढ़ा सकब जो हम उनका पर सवाल करबै जे किया ओ रहि जाइ छै, किया ओ बहुत बढ़िया छै, ओ एक अपन जे छै प्रश्न ठाढ़ कर छै। एक एकदम सही जगह पर अहाँ छोड़ि देलियै। हाँ एकदम। आब एतऽ फेर एतऽ अनै छी, आब अहाँ बहस के लऽ के चलि गेलियै दोसर एकटा जगह पर, दोसर जगह नहि एकदम जगह पर ठाम पर अनलियै है। और अहाँके से एकटा पॉइंट अछि जे अपन पुरखा पर या यात्री पर प्रश्न ठाढ़ करब सेहो जरूरी होइ छै आओर ओहिके लेल जे अहाँ तथ्य आओर उदाहरण रखलियै यऽ से अहाँके छै। एतऽ हम पहुँचै छी, ई बहुत आब एतऽ पहुँचबै, किया तऽ यात्रीके उपन्यास पर से तऽ नहि, नागार्जुन के उपन्यास पर श्रीधरम जी से रिसर्च केने छथि, लेकिन ई तऽ नहि हेतै जे यात्री के सम्पर्कित अपना समय मे यात्री के प्रिय रहल श्रीधरम, वैद्यनाथ, कन्हैया, ई सब जे छै से यात्री साहित्य नहि पढ़ने हेता, उपन्यास नहि पढ़ने हेता। एहि बिंदु पर से श्रीधरम अहाँ से दोसर राउंड में सवाल लेब। पहिने अहाँ यात्री के कोन ढंग से देखै छियै यात्री साहित्य के, से पर 5-7 मिनट अहाँके चाही। श्रीधरम, डॉक्टर श्रीधरम। हाँ, धन्यवाद, धन्यवाद अजीत जी। हम ओना अपन रिसर्च में छै से बाबाक हिंदी उपन्यास के संगे संगे मैथिलियो उपन्यास पर ओतबी बात केलिए हैं और पूरा साहित्य पर बात करबाक कोशिश केलिए हैं। कोन तरह देखै छी, जहाँ तक सवाल छै, देखियौ हुनकर गद्य और पद्य मतलब कविता और उपन्यास दुनू में ओ लिखला, और गौरीनाथ के बात से अंशतः हम सहमत छी जे उपन्यास के जे हुनकर ट्रेंड छनि, ओ जे ट्रेंड अहाँके 1915 से लऽ के 1925 मिथिला दर्पण, पुनर्विवाह 26, कन्यादान 33, अगिलही 35, फेर दुरागमन आबि गेल 42, भलमानुष 44, पारो 46। हम इसवी जानि बुझि कऽ कहि रहल छी। कला 48, नवतुरिया 54, मधुश्रावणी 56, मतलब प्रारंभिक लगभग जे छै से उपन्यास, मैथिली उपन्यास के जे 50, 45, 50 आधा दशक छै, ओ दशक लगभग जे छै से ब्राह्मण समाज ओहि समाज में स्त्रीक दयनीय स्थिति पर आह वाह करै छै, ओकर स्थिति के वर्णन करै छै। हमरा एतऽ दूटा हमरा जे छै से प्रश्न उठैया, तऽ की जे मैथिल समाज में जे स्त्रीक स्थिति रहनि ओ की मैथिल समाजक दलित मजदूर से खराब रहनि, आकि ई मात्र जे छै से जे लेखक के परिवेश रहनि ताहि कारण एना भेलै? हमरा जनैत दुनू के किछु ने किछु एहिमे भूमिका छै। यात्री के जे दोसर सबसे महत्वपूर्ण बात छै जे ओ लेखक साहित्यकार के जनता के पक्षकार हेबाक जे छै से एकटा जरूरी शर्त बुझै छथिन। प्रेमचंद कहने रहथिन जे हुनकर बहुत प्रसिद्ध उक्ति छनि जे साहित्य राजनीति के आगाँ जरै वाला मसाल थिक। और हम देखै छी जे किछु लोग साहित्य के राजनीतिक पाछा पिकदानी जकाँ लऽ कऽ चलै छथि, लेकिन इहो सच छै जे हुनकर साहित्य बहुत जल्दी काल कबलित भऽ जाइ छनि। तकर प्रमाण विद्यापति से लऽ कऽ यात्री धरि छथि। विद्यापति के जमानो में बहुत एहन चारण भाट हेथिन जे जय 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 जयवंती गबैत हेथिन, लेकिन आइ विद्यापति अगर जीवित छथि तऽ ओ अपन जनपक्षधरता के कारण जे छै से। हम अहाँके एहि संदर्भ में दूटा उदाहरण दऽ कऽ अपन बस बात एहि सत्र में समाप्त करब। जे गौरीनाथ कहलखिन उपन्यास में ओ बात छै, आ जहन उपन्यास में ओहि बात पर हेतै बात तऽ ओहि पर बात हेबाके टा चाही कि ओ जे छै से ब्राह्मण समाज से बाहर किया ने ओहि ढंग से जाइ छथिन। लेकिन कविता में जहन ओ आबै छथिन और कविता में जहन ओ जोड़ा मंदिर कविता लिखै छथिन, कविता में जहन ओ जे छै से नव नचारी लिखै छथिन, कविता में जहन ओ मिथिला मॉडल के जे अहाँ बात केलिए, हुनकर मिथिला मॉडल की छियै? हुनकर मिथिला मॉडल छियै एहि 4 लाइन से स्पष्ट भऽ जायत। खैता न अयाची साग पात, ककरो खसतैक किएक पाग, केओ आब कथी लय, आब कथी लय मूर्ख रहत, केओ अब कथी लय कष्ट सहत, केओ किएक हैत भूखे तबाह, केओ किए हैत फिकरे बताह, नहीं पड़ल रहत भेटतैक काज, सब करत मौज सब करत राज, पढ़ता गुनता करता पास, जुगल कामत छितन खवास, जे काजुल से भरि पेट खायत, ककरो ने बड़का पेट हैत। अगिला लाइन पर ध्यान दियौ। कहबौता अजुका महाराज केवल कामेश्वर सिंह काल्हि हमरा लोकनि जे खाइत छी खैता ओहो से दा भात दालि। तऽ एक तऽ ओ जे तत्कालीन जे सामंतवाद छै जे तऽ ओतऽ जे ई बात करै छथिन ओ पूरा क्लियर भऽ जाइ छै। दोसर बात और जे गौरीनाथ जे कहलखिन जे ओ उपन्यास के संदर्भ में, तो ई कविता के संदर्भ में ओ क्लियर भऽ जाइ छै। दोसर गप जे जे कहलहुँ जे जनपक्षधरता की छियै, ओकर हम एकटा उदाहरण जे छै से बस हुनकर हुनकर जे कविता छियनि 1953 में लिखल कविता छनि और शीर्षक छै नेहरू। 4 लाइन सिर्फ हम पढ़ब, पूरा कविता छै, अहाँ सब पढ़ि लेबै। हे लीलाधर पंडित नेहरू, शून्य गगन में अपने मुदगर भाँजि रहल छी। और एहि कविता के अंत में जहन ओ कहै छथिन जे हमरा लोकनि ठाढ़ भेल एड़ी अलगौने मुँह बबैत छी, कहल जाउ सरकार बुझा कऽ एहि दिसुक की ग्वार गोढ़ि मूर्खे रहि जेतै, कोसी की नंगटे नचैत रहती युग युग धरि, अन्न वस्त्र लय लोक बेलल्ला भेल घुरत की, कहल जाउ सरकार बुझा कऽ हे लीलाधर पंडित नेहरू, धन कुबेर सबहिक दुलरुआ धन न रहूगा। तऽ ई ई ई जे ओ बात जे कहै छथिन जे जे साहित्यकार के जे छै से जनता के सामने हरदम अपन चेहरा रखबाक चाही, सत्ता के सामने पीठ रखबाक चाही, और जे ओतऽ से लऽ के और ओ ओतऽ तक जाइ छथिन जे ओ तऽ अपने कहि देने छथिन जे जे मैं अपने आप पर, हिंदी में हुनकर कविता छनि जे हम अपना आप पर प्रश्न खड़ा करै छी। ई उज्बक जे छै से अपने बाल नोचऽ लगैया। जे यात्री प्रेमचंद के शताब्दी पर लिखने रहथिन, तऽ सरकारी तामझाम पर लिखने रहथिन जे लम्ही से भागे प्रेमचंद, तऽ आइ अगर यात्री जे रहितथिन तऽ यात्री के नाम पर जाहि तरहक जे छै से जाहि जाहि प्रवृत्तिक यात्री विरोध केलखिन वएह प्रवृत्तिके स्थापना के लेल आब यात्री के सहारा लेल जा रहल छै। तऽ आइ अगर यात्री रहितथिन तऽ ओ लिखतथिन जे हाँ, चरौनी के भागे। श्रीधरम जी, श्रीधरम हाँ। जी, हाँ हाँ, बहुत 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 जगह पर अनलियै। एकटा सवाल अहाँ केलियै, ठाढ़ कऽ देलियै। हम वियोगी जी लग जाइ छी और वियोगी जी लग जाइ छी एहि संदर्भ में जे जै परंपरा के सब दिन से भंजन करबाक मुद्रा में ठाढ़ रहला यात्री जी, आइ यात्री के सहारा लऽ के ओही परंपरा के ठाढ़ करबाक से यत्न भऽ रहल है। एकटा यात्री जे कहियो भंजन के मुद्रा में रहथि और जे भंजन कऽ देने छलखिन, ओ भंजित जे परंपरा छै तकरा फेर से ठाढ़ करे के लेल ओ यात्रिये के सहारा लेल जा रहल छै, से श्री धर्म जी कहै छथि। हम अहाँ लग एहि प्रश्न के संगे जायब, ई बिंदु के कतबा अहाँ देख रहलियै ये, और गौरीनाथ जी कहै छथिन जे यात्री पर सवाल ठाढ़ कयल जबाक चाही, और ओ पारो के संदर्भ में, स्त्री के संदर्भ में, पात्र के संदर्भ में कहै छथिन। एतऽ अहाँ लग जायब और एतऽ अहाँ एतऽ से अपन पुरना सूत्र के पकड़ैत एहि बात के अहाँ करबै। आब हमसब प्रवेश कऽ गेल छी, ई दूटा प्रश्न अछि, एकरा जायब। हम गुंजन जी से अनुरोध करै छियनि, गुंजन श्री से, जे वियोगी भाई लग जाय ताहिसँ पहिले एकटा ब्रेक लऽ ली, एकटा क्षणिक विराम। हमर ई नवतुरिया सब जे किछु प्रयोग करै छथि लाइफ में से देखल जाय। गुंजन। यात्री लोक उत्सव 2020 आइ दोसर दिन यात्री जीक मैथिली साहित्य पर विमर्श भऽ रहल अछि। हम अपन सब दर्शक लोकनिके स्वागत करै छियनि, हमर अपन पैनलिस्ट सबके स्वागत करै छियनि फेरसँ। आ जे प्रायोजन मे जे सब संस्था भाग लऽ रहल छी ओहि प्रायोजक लोकनिके सेहो धन्यवाद ज्ञापित करैत हम वियोगी सर लग जाइ छी। वियोगी भाई, से ओ जे दूटा सवाल कहने रही और अहाँ जतऽ बात खत्म केने रही ततऽ से एकरा लिंक कऽ दियौ। डॉक्टर तारानंद वियोगी। कृष्ण मोहन झा जी नहि देखा रहल छथि। कृष्ण मोहन झा जी हमरा एतऽ ओ सुनि रहल छी। कृष्ण मोहन झा जी, कृष्ण मोहन भैया अहाँ माइक अनम्यूट करियौ तऽ। हाँ, हम अहाँ सबके खूब बढ़िया से सुनि रहल छी। नमस्कार। खाली देखार नहि दऽ रहल छी, हम आवाजक रूपे ओतऽ उपस्थित छी आ अपन बारीक प्रतीक्षा कऽ रहल छी। ओ हम हम नहि देख सकलहुँ, हमरा भेल जे इंटरनेट के समस्या छै। हम वियोगी भाई से कनि क्षमा याचना के संग से से हुनका रोकै छियनि और हम हिनकर यात्री यात्री जी के कविता और यात्री जी के साहित्य के कृष्ण मोहन झा जी कोन रूपे देखै छथिन से एकटा हुनकर विचार लऽ लै छी 5-7 मिनट, तकर बाद हम जाइ छी। कृष्ण मोहन झा जी से अपन किताबे के अनुरूप किताबक शीर्षक जे छलै एकटा हेरायल दुनिया, से हमरा लग कनिका लागल जे हेरायल छथि, लेकिन नहि ओ छथि। और से फेर हुनकर स्वागत करै छियनि और से ओ अपन विचार राखथि। हाँ, अजित भाई, योगी जी, गौरीनाथ जी, श्रीधरम भाई, गुंजन जी आ यात्री लोक उत्सव के अनुरागी लोकनि जे अलग अलग जगह से बैस के कोनो न कोनो तरह एहि कार्यक्रम से जुड़ल छथि, सबके बहुत बहुत नमस्कार। एक तऽ बड़ सुन्दर सब गप भऽ रहल अछि, भऽ चुकल अछि, जे 2-3 टा गप हमरा कहबाक अछि। सबसँ पहिने तऽ हमरा ई लगैया जे यात्री लोक उत्सव एहिमे कनेक पुनरुक्ति हमरा बुझाइत अछि। ओ एहि दुआरे जे यात्रीक मतलब लोक, यात्री लोक से अलग आर किछु नहि रहैत। तऽ पूरा यात्री के जे साहित्य छनि, आ गौरीनाथ जी ठीके ओहि साहित्यक जे एकटा सीमा छै ताहि पर सेहो विचार केलथि हेँ, आगुओ एहि सब पर गप हेतै। लेकिन अंततः ओ लोक, मैथिली ओ लोक लोक भाषा, मैथिली कोनो नागर भाषा तऽ छियै नहि। ई गप एहि शीर्षक के कोनो सीमा के अंकित करऽ लेल नहि कहि रहल छी, अपन बात प्रारंभ करऽ लेल जे यात्रीक जे पूरा लेखन छनि आ जीवन छनि, आ ओहि यात्री मे फेर नागार्जुन सेहो जोड़ि दियौ, तऽ ओ ओही लोकक अभिव्यक्ति छै। शुरू मे अजित भाई कहलथि जे यात्रीक लेखन से मिथिलाक कोन मॉडल आ देखार दऽ रहल या दऽ सकैया। एकटा हमर ई निवेदन अछि जे कोनो रचनाकार आ गहींर रचनाकार कोनो एकटा मॉडल के निर्माण ओ नहि करै छै। ओकरा जे ई जीवन छै, जे असाध्य अप्रतिहत ई जीवन छै, ओ ओकरा आन्दोलित करै छै, ओकरा आ ओहिसँ ओ अनुप्राणित भऽ कऽ, ओहिसँ अविवश भऽ कऽ, लाचार भऽ कऽ, निर्देशित भऽ कऽ ओ ओहिके प्रकाश आ अन्धकारमे ओहि जीवनके चिन्हबाक प्रयास करैया आ अपना समाजके नव तरह देखबाक प्रयास करैया। हाँ, बादमे जेनाकि श्री धर्म जी शोध केने छथि या अपना सब जे सब पाठक आ लेखक छी से तऽ देखै छियै जे हाँ हुनका साहित्यमे, एकटा लेखकक साहित्यमे कोन तरहक मिथिला आ प्रकाशमान भऽ रहल छै, उभरि कऽ आबि रहल छै। आ हमरा बुझने जे एक तऽ सबसँ पहिने जे कहबाक रहै फेर कहि दी, हम 1.5-2 माससँ गाममे छी आ यात्री एहि कार्यक्रममे बाजैसँ पहिने हमरा 1-2 बेर देखबाक चाही रहै, लेकिन एतऽ पुस्तक अछि नहि। तऽ जे किछु कहि रहल छी ओ सोचैके प्रक्रियामे कहि रहल छी, ओ अन्तिम निर्णय नहि छियै। अन्तिम निर्णय ओना होइतो नहि छै, तऽ ओ ओकरा करेक्ट करै लए सेहो हम तैयार छी। लेकिन हमरा ई लगै ओ मानवतावादी रचनाकार रहथि, आ एकटा मानवतावादी रचनाकारक जे सरोकार होइ छै आ हेबाक चाही, जे ओ सब चीज से ओ लड़ै छथिन, यात्री जी लड़ै छथिन जे मनुष्यके सीमित करै छै, जे गरिमा तऽ पैघ गप भेलै, ओ तऽ बादक स्थिति भेलै, लेकिन जे चीज मनुष्यके मनुष्य बनैसँ च्युत करै छै, खसबै छै, ओहि सब चीजसँ। ताहि दुआरे हरसैत यात्रीक मतलब या नागार्जुनक मतलब हमरा इएह लगैया जे ओहि सीमासँ दूर रहल जाय। ओ सब चीज, ओ जातिके होय, ओ धर्मके होय, ओ कोनो तरहके, ई तऽ मोट मोट विवरण एखन कहि रहल छी एक दूटा, हालांकि ओकर समस्या छै, गौरीनाथ जी कहलथि। आ कए बेर तऽ युगक दबाव सेहो होइ छै रचनाकार पर, मतलब जे जंक्चर पर, जे पड़ाव पर नागार्जुन लिखैत रहथि, तो आ फेर जी एकटा भाई। रचनाकारक जीवन होइ छै जे एकटा रचनाकार जे कोना आवाज जा रहल है ना? हाँ हाँ जी, जे एकटा हाँ हाँ रचनाकार, हाँ हम्म हाँ हाँ, जी लिखै छथि, यम जी लिखै छथि, जे एकटा व्यवस्थित लेखक, लेकिन जिनकर जीवन में एतेक व्यतिक्रम, एतेक हवा बसैत आंधी तूफान, तऽ ओहि तरहक समुचित लेखन नहि भऽ पबै छै। आ ओ तऽ ओहुना कहने छथिन जे हिन्दीएसँ कोण भरैया तऽ सब किछु पेट भरैया, तऽ अपन कोण हिन्दीएके अर्पित कऽ दै छी। तऽ जे हुनकर मैथिली साहित्य छनि ओकरा देख कऽ बहुत प्रबल कुचीसँ मिथिला मॉडल एना नहि कहि सकै छी, लेकिन हँ जे एकटा समतावादी, बेसी लोकोन्मुख, जनसामान्यक पीड़ा आकांक्षा हुनका साहित्यमे से जरूर देखा पड़ैया। आ एकटा गप हम जी आर भाई। कहब जे वियोगी वियोगी भाई कहने रहथि जे रचनाकार ओ नागार्जुन होथि या यात्री होथि, ओ एके होइ छै। हमरा बुझि पड़ैया हम एक रत्ती हुनकासँ असहमत हेबनि। एकटा रचनाकारक नाम बिसरि रहल छी, प्रायः ओ यूरोपक छथि, जे 7 टा नामसँ ओ कविता लिखैत रहथि। तऽ हमरा तऽ इवन नागार्जुन आ यात्रियोमे कनेक अन्तर बुझाइत अछि, से की से बादमे कहब। मुख्य रूप इएह दू जी तीन टा गप हमरा कहबाक रहैत जी जी कहबाक जी रहए। बहुत बढ़िया। जी, कहबाक रहए जी। जी हँ जी हँ एते सएह। महत्वपूर्ण बात हम बिसरल जाल छलहुँ हेँ नहि अहाँके, से नहि बुझि सकलहुँ, ताहिके फेर खेत प्रकट करै छी। अरे कोनो बात। लोकोन्मुखी रचनाकार, मानवतावादी दृष्टिकोण के रचनाकार से भाय कहै छथि कृष्ण मोहन झा यात्री जी के। कने से डिफर होइ छथि जे यात्री और नागार्जुन के बीच में, से कहै छथिन एक बेर जे ओ एके छथिन, लेकिन एकटा विभाजक से छै, से अंत में जाइत जाइत सेहो कहै छथिन एकटा विभाजन छै, थोड़ा सा अंतर छै। हम वियोगी जी लग जाइ छी, और ई जे मानवतावादी दृष्टिकोण हुनकर, जे जनपक्षीय सरोकार, एहि सबके चिन्हित कयलनि अछि कृष्णमोहन झा जी, ओ प्रगतिशील जे धारा रहै उपन्यासमे, जाहि कालखण्डके गौरी गौरीनाथ जी चर्चा केलनि, ओहिमे जे किछु उदाहरण सब देलनि, आओर तकर बाद ओ कहै छथिन जे रेणुके पात्र जे छै से मुखर छै, आओर ओहि तुलनामे पारो के नायिका छै से मने से ओहि रूपमे नहि अबै छै सोझाँ। आओर श्रीधरम कहै छथि जे जाहि टूल्सके जे यात्री जे पूरा परम्परा भंजन केलनि, आइ ओहि परम्परा मूल्यके से स्थापित करै लेल फेरसँ से यात्रिएके बहाना हुनके आगू कए कऽ से कयल जा रहलैए, ई एकटा साजिश, एकटा षड्यंत्र दिस संकेत करै छै। एते रास बात छै और बहुत समय बहुत तऽ रास बात छैहे कमे। हँ और वियोगी जी बहुत टेस्ट रास बात छै। और वियोगी जी हम्म, से टेस्ट मैन ताकि के खिलाड़ी छथि, टेस्ट मैन, टेस्ट मैच के खिलाड़ी छथि। 2020 हुनका खलायल नहि होइ छनि, तथापि से अपेक्षा राखबै जे 5-7 मिनट में से समटै के छै। तकर बाद हम गौरीनाथ जी से सवाल लेबै। जी वियोगी भाई। कृष्णमोहन जी तऽ ई बात एकदम सही कहलखिन जे ओ मानवतावादी छथिन, और मानवतावादिये नहि, ओ लोकतांत्रिक सेहो छथिन। ओ कम्युनिस्ट हैब के सब दिन कम्युनिस्ट छला है, और कम्युनिस्ट हेबा के सब दिन ओ माने गौरवान्वित होइत रहला। ई सब माने ओ एहन लोक रहथि राहुल सांकृत्यायन जकाँ, जिनका लेल कम्युनिस्ट भेनाइ से बहुत पैघ बात, जेना जीवन के सार्थक भए जेनाइ होइ छै तेना। लेकिन फेर इहो मोन पारी जे कम्युनिस्ट पार्टी से जे ओ रिजाइन केने रहथिन से मैथिलीए के प्रश्न पर, जे कम्युनिस्ट पार्टी के जे भाषा नीति रहे से संकीर्ण रहे। तऽ एकटा गप, कम्युनिस्ट पार्टी में रहितो जे कम्युनिस्ट नेता सबसे जे हुनका से झंझट भेलनि और कम्युनिस्ट के खिलाफ में जे ओ लिखलखिन, तऽ से तकरो जे छै से बहुत बहुत रास दृष्टांत उपलब्ध छै। तऽ ओ लोकतांत्रिक रहथिन और मानवतावादी तऽ रहबे करथिन, ई तऽ निश्चित रूप से। गौरीनाथ जी जे कहै छथि तऽ ताहिमे कनि बात ई छै जे देखियौ, एक तऽ पहिल बात तऽ ई जे यात्री जी मूलतः उपन्यासकार नहि रहथिन। उपन्यास जते ओ लिखलखिन सबटा अपन जीवनानुभव पर लिखलखिन, ओ सबटा घटना हुनका संगे घटल छनि। और एहि चीज के तऽ से हम तऽ बहुत से रिसर्च करे के बाद ओहि जे निष्कर्ष पर पहुँचलहुँ तऽ हमरा बड्ड खुशी भेल ई देख कऽ जे श्रीधरम जी ओहि निष्कर्ष पर पहिनो पहुँच चुकल छलाह है। अपन रिसर्च के क्रम में ओहि बात के ओ ताकने छलाह है जे पारो किया लिखलखिन यात्री जी। तऽ बहुत डिटेल में तऽ एहिठाम गप हैब संभव नहि है। तऽ पारो लिखबा के अंतरकथा छै जे हुनकर जीवन से जुड़ल छै। एक दोसर जे हरेक उपन्यास के एकटा विषय वस्तु होइ छै, एकटा ओकर समाज होइ छै, एकटा ओकर समय होइ छै, और की कहू देश काल परिस्थिति ओकर अपन होइ छै। कोन विषय पर कोन समस्या पर अहाँ लिखलियै ताहि पर अहाँके केंद्रन जे छै से ओहि रचना के पठनीय और स्मरणीय बनबै छै। जे अभाव के ओ गप कहलखिन हेँ तऽ हुनका बलचनमा देखथुन, एहि बात के से पर्याप्त साक्ष्य स्वयं यात्री जी के लिखल छै जे बलचनमा ओ 2 बेर लिखलखिन, एक बेर हिंदी में एक बेर मैथिली में। और वो पत्र सब जे छै से जे ओहि समय में पत्र लिखलखिन विभिन्न व्यक्ति के, वो पत्र सब आब प्रकाशित छै और ओ सबटा देखल जा सकैया। अपना जे ओ रामविलास शर्मा से जे हुनका विवाद भेलनि रहे ताहि क्रम में जे ओ बलचनमा के बारे में लिखलखिन से तऽ खैर छै है। आब ई मोहन भारद्वाज और शोभाकांत जी के आपस के छनि ई बात। आइ के दिन में जे कलकत्ता से किताब छपल छै ओ किताब नहीं छियै जे यात्री जी से लिखने छलखिन है बलचनमा, ओ दोसर छियै। ओ एकटा दबाव में, ओ संस्था जखन दबाव में आबि गेलै तऽ ककरो से अनुवाद करा के ओ छापि देलकै। असल में ओ हरा गेल छलै। और बलचनमा के बारे में प्रमुख बात ई हम कहै छी जे ओहिमे एकटा शूद्र के कहानी छै, और केवल शूद्र के कहानी नहि छै, ओहिमे जे मैथिली के व्यवहार कयल गेलैए से शूद्र मैथिली छै। और ओ संस्था जे हिनकर उपन्यास के नहि छापलकनि, 54 ईस्वी में ओ उपन्यास लिखने रहथिन, 52 में बलचनमा छपलै और 54 में ओकर ओ मैथिली से तैयार केलखिन। और कहलखिन कि जे से हरिनारायण मिश्र के नाम लिखल हुनकर पत्र में ओ पूरा प्रसंग एलै है जे मैथिली बलचनमा से कोना हिंदी बलचनमा से बेसी प्रभावशाली तरीका से व्यक्त भेलै। खैर ओहिमे ओ शूद्र मैथिली के प्रयोग केलखिन। मैथिली के जे संस्था सब है तऽ से सब कुछ होय के बावजूद हुनकर आदर्श चाहे कतबो पैघ होय, लेकिन एकटा ब्राह्मण आदर्श तऽ हुनका लगमे रहिते छनि, हुनका सीमा छियनि हुनकर ओ ब्राह्मण आदर्श। ओ शूद्र मैथिली छापे के हुनका सबके हिम्मत नहि भेलनि। कम्युनिस्ट पार्टी के राजनीति में रहथिन, 47-48 के जमाना से ओ कम्युनिस्ट पार्टी के दरभंगा जिला किसान सभा के अध्यक्ष रहथिन। और से भोगेंद्र झा जे बाद में बड़ पैघ नेता भेला मिथिला के, ओ सचिव। वियोगी जी एतऽ, वियोगी जी एकटा एकटा एतऽ हमरो मन में जिज्ञासा आबि रहल है, ओ कनि भऽ सके अहाँके सहायक हुआ बात कहै में, कि ब्राह्मण आदर्श राखि के से लोक पक्षीय रचनाकार भेल जा सकै छै? संदर्भ यात्री जी। अच्छा, तऽ इएह तऽ प्रश्न जे छै से ब्राह्मणवादी रहते और श्रीधरम जी के हाँ, श्रीधरम जी के प्रश्न के से पर विचार करे के क्रम में ई बात स्पष्ट आबिए जायत। देखियौ, प्रयास तऽ कहिए रहल छथिन लोक जे से यात्री जी एहि टाइप के लोक रहथिन जे ओ ब्राह्मण छथिन तऽ छथिन, अहाँ ब्राह्मण छी या कि कोन जाति छी ताहिसँ कोनो मतलबे नहि, हुनका लग ई कोनो मुद्दा नहि रहै, कोनो इश्यू नहि रहै। ओ मानवता के ओहि जगह पर पहुंचल लोक रहथिन जिनका लेल ब्राह्मण हैब आ कि दलित हैब में कोनो अंतर नहि रहै। एक गप तऽ ई कहलहुँ, आइ के दिन में से ब्राह्मण रहथिन, ओ मानि लेल जाउ कि ओ ब्राह्मण रहथिन। आब ब्राह्मण लोकनि यदि ओ चाहै छथिन कि जे हमर ओ पताका छथि तऽ से जखन कि कोशिश भए रहल छै, चारू दिस कोशिश भए रहल छै, लेकिन दूटा प्रमुख कारण हम देखै छियै जे कोशिश में ई लोकनि सफल नहि हेता। एक जे हुनकर जे मैथिली साहित्य छै से और सब गुण के बादो विद्रोही छै। ओ एस्टेब्लिशमेंट जे छनि हुनकर, माने वो ब्राह्मणवाद के, ओ एस्टेब्लिशमेंट पर अटै योग्य ओ नहि छै, चाहे कोनो चीज होइ। ओ हुनकर उपन्यास होइन, ओ हुनकर कविता होइन, ओ हुनकर कथा होइन, गद्य होइन, स्तंभ लेखन होइन, जते चीज ओ मैथिली में लिखलखिन ओ जे छै से ओ एस्टेब्लिशमेंट में अटै वाला नहि छै, ओ बाहर फेंक देतै। ओ मतलब जे अहाँ खाचा माने साँचा बनेबै, कोनो ने कोनो अंग ओहि साँचा से बाहर निकलि जायत, ओ देखा देखा ओ भए जेता। एकटा तऽ ई गप। अहाँ अहाँ कहऽ चाहै छियै जे भगवान हमर मिथिला, भगवान हमर मिथिला से कतबो लोक कोशिश करतै भगवान हमर मिथिला नहि हेतै, भगवान भगवान नहि हेतै, से कहऽ चाहै छियै। एहि कविता के बारे में हम कनिटा बात और कहब। एहि कविता के जे छै से बहुत दुर्व्याख्या से मूर्छित छै ई कविता। ई कविता से यात्री जी लिखलखिन 20 वर्ष के अवस्था में, और ओहि समय में ओ एते मोट के ठीक राखैत रहथिन आ धोती पहिरैत रहथिन, और ओ काशी के से माने पंडित सबके जे छै से बीच में रहैत रहथिन ओ से ओ रानी कोठा में। तऽ ओ हुनकर संस्कार ओहि समय के रहनि, ओहू समय में हुनका में की सब से मतलब तेजस्विता रहनि, तऽ ताहि पर अलग से गप हैत, तऽ एकरा लेल पर्याप्त समय अपना सबके लग में अखन नहि अइ। अहाँके से ठीक ई कविता लिखे के से अगिला साल जखन किरण जी के संगे हुनकर संगत भेलनि और दुनू गोटे पहिल बेर से मिथिला के इतिहास में विद्यापति पर्व मनेलनि। ई बात आब स्थापित सत्य छियै जे किरण जी के यात्रीये जी से ई प्रेरणा भेटल रहनि विद्यापति पर्व के। तऽ से अहाँके हम स्मरण कराबी जे ओ एकटा एहन दौर रहे जे महाराज जे छै से वास्तव में महाराज रहथिन, संस्कृतियों के दुनिया के, साहित्यों के दुनिया के वएह महाराज रहथिन। और ओहि महाराज के अगर नहि केओ परवाह केलखिन, माने कि एकटा 20-22 बरस के लड़का अगर परवाह नहि केलकै और दोसर लोक सब जे छै से देश क्या क्या ओ मिथिला के वर्णन करथिन, ई साफ मिथिला कहि के से मिथिला के वर्णन केलखिन। और मैथिल महासभा के जे मैथिल के नीति रहे जे ब्राह्मण और कर्ण कायस्थ जे छै से मैथिल हेता, ई लोकनि जे ओहिमे से अपन संविधान बनेने छलाह संस्था के, तऽ ओकर जे छै से पैराग्राफ हम छापलियै, युगों के यात्री में अहाँके भेटत ओ पैराग्राफ। ओ माने ओ ई घोषणा केलखिन जे मिथिला में जन्मल अथवा मिथिला में आबि कऽ निवास केनिहार माने समस्त धर्म, समस्त संप्रदाय, समस्त जाति, माने अनेक कोटि के गनबैत कहलखिन कि सब केओ मैथिल थिका ई संविधान में। और ई हम कहि रहल छी कि जे ओहि दशक ओहि दौर के गप कहि रहल छी। जखन गौरीनाथ जी लग चलै छी ए एतऽ से नहीं नहीं, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट अजीत। ओ जखन से यात्री जी जे रहथिन ने से व्याकरण के विद्यार्थी रहथिन, ओ साहित्य के विद्यार्थी रहथिन ने, संस्कृत व्याकरण के वो विद्यार्थी रहथिन। और विश्व के माथ पर मिथिला के पाग रहत तो विश्व के मतलब जे छै से संसार और विजय, माने विश्व विजय, ई जे छै से सामान्य अर्थ छै। तऽ ई कनि कम बुझब भेल, ई अहाँ व्याकरण के से आचार्य के लिखल जे छै से अहाँ नहि बुझि पाबि रहल छी। विश्व के मतलब अखिल समाज सेहो होइ छै। ओहिठाम हुनकर अर्थ छनि जे मिथिला में जतेक जाति, जतेक धर्म, जतेक संप्रदाय के लोक छथि, सब गोटे के माथ पर जे छै से पाग हुए, यात्री जी से कहै चाहै छथिन। और ई केवल ओही साल, ओही 1-2 साल के भीतर में जे हुनकर एक्टिविटीज छनि ओहि सबटा के जे संग संग कए के देखबै तऽ तखन जाके जे छै से ई अर्थ खुलत। आब अहाँ पढ़ियौ। हाँ, गौरी गौरी भाई लग चलै छियनि जे वियोगी जी किछु जे बात सबके स्पष्टीकरण देलखिन से मोटा मोटी ओहिसँ सहमति राखल जा सकै छै। तथापि ओ जे कहै छथिन जे मिथिला समाज जे रूपमे से यात्रीके ढाल बनाके से यात्री के से पेश करै छथिन या नया चीज आनि रहल छथिन, तकरा यात्री के साहित्य ओहि मार्ग में बड़का बाधा बनि जेतै, यात्री दूर नहि भऽ सकता अपन लेखन के कारण। से वियोगी भाई से कहऽ चाहै छथिन जे ओकरा स्थापित केलखिन। अहाँ से एहिसँ पहिने यात्री के सवाल ठाढ़ करैत विनम्रता के संग जे अपन पुरखा पर, अपन लेखक पर से सवाल किया नहि ठाढ़ कयल जेबाक चाही, कयल जेबाक चाही। तऽ ओहिमे से अहाँ उदाहरण दै छियै जे एना हुनकर जे यात्री साहित्य छै ताहिमे से कने से जाहि तरहसँ मुखरता रहबाक चाही छलैए पारो के सन्दर्भमे, से नहि छै। और याद वियोगी कहि रहलखिन हेँ जे यात्री दूर नहि हेता अपन लेखन के कारणे, चाहे कतबो परम्परावादी सब हुनका मिसयूज किया नहि कए लेथिन, तकर ओ तर्क सब देलखिन। आब एहि बीच में अहाँ लेल से कतबा जगह छै तकरा से स्पष्ट करियौ, ओ बात के कने हुनकर साहित्य के संदर्भ। देखियौ ना, चलू हम हिनका वियोगी जी वाला प्रश्न पर नहि हम जाइ छी। वियोगी जी जे बजलनि जे आब जो छो ओ हम जे छै बलचनमा के प्रकरण ओ हम छोड़ै छी, ओ अलग से बात भए सकैया, ओ पैघ पैघ विषय है। हम जे छै देखियौ अपने यात्री के हम कतौ से असहमति के अर्थ ई नहि हुनकर लिखल छनि ई हमरा ओ विवेक दैया जे हम हुनकर असहमति मे ठाढ़ भए सकी। यात्री जी खुद हमरा विवेक दैत अछि, यात्री साहित्य विवेक दैत अछि। देखियौ अपना ठाम जे आवाज गौरी के डिस्टर्ब भऽ रहल छनि की? हाँ, आवाज नहि आबि रहल है। हाँ, गौरी भाई के जाधरि आवाज संबंधी समस्या से मुक्त होइ छथि ताधरि हम श्रीधरम लग चलै छी। श्रीधरम जे अहाँ जे बात कहलियै तकरा कनि आर फरिछ करबै और ओहिमे आधार बनत वियोगी जी के उद्धरण, से ओहि उद्धरण के संगे से अहाँ बात के आगू बढ़बियौ जे यात्री जी के जे छनि से ओ यात्री जी के कम से कम कतबो मिसयूज केला के बाद से ओ दूर नहि कऽ सकथिन, ओकरा अपना ढंग से इस्तेमाल नहि भऽ सकतै, तकर पर्याप्त कारण और साक्ष्य यात्री जी देने छथिन। से एहि संदर्भ में से कनि अहाँ आगू चलू। और चूंकि अहाँके हुनकर उपन्यास और कविता दुनू के से अछि तऽ अध्ययन, तऽ ओकरा संगे आगू बढ़ू उद्धरण के संग। हम जे बात कऽ रहल छलहुँ हेँ और एहि संदर्भ में बात हम शुरू केने रही, जकरा जे छै से विस्तार देलखिन वियोगी जी। देखियौ, हम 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 वएह प्रश्ने हमरा हमर भीतर के ओ प्रश्न रहे जे 50 साल तक आखिर जे छै से मैथिल ब्राह्मण के टोली में किया उपन्यास रहि गेलै। जाहिर छै उपन्यास के जे लेखक रहथिन ओहि वर्ग से रहथिन, कि एतबी टा मामला रहे, ओहि भीतर समस्या नहि रहे। बाबा बेर बेर कहलखिन हेँ जे स्त्री जे छै छथि से दलितो में दलित छथि, ठीक छै। और हम कहै छियै जे ब्राह्मण जे स्त्री छथिन ओ महादलित छथिन। किया महादलित छथिन? जे शूद्र स्त्री छथिन, दलित स्त्री छथिन, हुनका पुनर्विवाह के अधिकार रहनि, हुनका तलाक के अधिकार रहनि, और ताहि कारण जे छै से ओ 60 सालक बूढ़ संगे केओ 10 सालक पारो के बियाह नहि होइ छलै हेँ, बाल विवाह होइ छलै हेँ, लेकिन एकटा चतुरा चौधरी जे छै से 20 टा जे छै से मौगी लऽ कऽ नहि रहै छलै हेँ, बियाह नहि करै छलै हेँ। तऽ हमरा कहैके मतलब ई अछि जे ब्राह्मण के टोल के भीतर जे स्त्री छलै हेँ ओकर सबसँ खराब, ओ दलितो मे महादलित सबसँ खराब शोषणक स्थिति रहै, सबसँ नारकीय जीवन रहै। तऽ एकरा अहियो ढंग से लियौ जे ओ जे लेखक के समुदाय एलै, ओकरा लगलै जे पहिने तऽ अपने घर में सबसे खराब स्थिति छै, तकर बाद हम एम्हर जाके देखबै। दोसर गप कहलहुँ जे एहिसँ पहिने भलमानुष उपन्यास आयल रहै। भलमानुष उपन्यास के जे लेखक जे अपन आमुख में 2 लाइन कहै छथिन, हम ध्यान दियाबऽ चाहै छी। ओ 2 लाइन छै जे हमर ई हार्दिक विश्वास अछि जे मनुष्य के पैघ छोट बुझबाक तराजू ओकर क्रिया होयबाक चाही, ओकर दादाजीक क्रिया नहि। यदि विद्यापतिक संतान विद्यापति नहि कहावत तऽ महादेव झाक बेटा महादेव झा किएक? ई प्रश्न ओ करै छथिन जेवार और भलमानुषक संदर्भ में। हम कहै छी इएह प्रश्न जे छै से शूद्र और दलित के संदर्भ में सेहो आबि जाइ छै। हँ, तहन योगानंद झा से हमर इहो शिकायत रहत जे भलमानुष के दबेलकनि तऽ ओ तऽ दर्द बुझलखिन, लेकिन अपना घर में जब खवास के दबेलखिन, मुसहर के दबेलखिन, से दर्द किया नहि बुझलखिन? तऽ एकटा लेखक के सीमा होइ छै, लेकिन जब दबेनाइ के दर्द की होइ छै ओकर शुरुआत भऽ गेलै हँ, ओतऽसँ भऽ जाइ छै। तऽ एहि दुआरे ओकरा अहाँ एक तरहसँ निगेटिव लेबै तऽ एक तरहसँ ओहिमे पॉजिटिविटी सेहो छै। साहित्यके अर्थे होइ छै ने जे संवेदनाके लऽ कऽ चलनाइ, ओ संवेदना तऽ आबि गेलै हँ अहाँके, आओर ओहि संवेदनाके आगू एतेक विस्तार होइ छै। ठीक छै, पारोके अहाँके अंत से नहि अहाँ असहमत रहियौ, लेकिन पारो जे विद्रोही छै, जे कहै छै जे बिरजू भैया एहि जन्म में तऽ हम ओकरा जे छै से अपन घरवला शेख नहि हम मनबै। एक मिनट, एक मिनट, एक मिनट श्रीधरम जी, अहाँ कहै छियै पारो विद्रोही छै और गौरी भाई कहै छथिन जे पारो के जे मुद्रा में अयबाक चाही छलैया से ताहि मुद्रा में नहि एलैया, ओ मुखर नहि छै, ओ विद्रोही नहि छै, ओहि रूप में कने से कहै छथिन। एक एहि पंक्ति के दुनू गोटे हमसब क्लियर कऽ ली। गौरी भाई, अहाँके स्पष्ट कऽ दिअ एकरा कने। नहि, ओ बात जतऽ से कहै छलथि हेँ ओ पूरा कहलथि, कियाकि हुनकर नेट खराब। गौरी भाई, हम बीच में फिलर में आयल रही। कनि अथी भऽ जेतै जे ओ जे गौरी भाई। हेलो, हुनकर नेट फेर अबैया आवाज? खराब भऽ गेलै। हँ हँ हँ, आवाज अबैया, अबैया। हम अहाँके कहै छी, देखियौ, देखियौ, दू हम जे छै दू बहुत 2 मिनट कहि दी। देखियौ, अपना समाज में जे छै स्त्री के लेल, स्त्री पुरुष सत्ता के एतेक हावी रहलै अपना मिथिला समाज में जे बहुत रास लेखक जे खास कर जे ब्राह्मणवादी ब्राह्मण परिवेश से जेला है, ओ बहुत खुलि के जे छै, मात्र एक लेखक छै जे ललित जे छै, जते ललित कहै छै हमरा हमरा राजकमल और यात्री ओतेक नहि जे छै, तऽ खास कऽ के मैथिली साहित्य के संदर्भ में जे देखबै उपन्यासकार जे उपन्यासकार मैथिली साहित्य में और हमरा सब जे छै किछु जे यात्री और ललित, यात्री और राजकमल चूंकि हिंदी के दुनिया में फेमस छै, तऽ हमरा सब हुनकर महत्व कम नहि करै छी, लेकिन हुनका लेल हम अपना सब अपन सिर के ताज बनबै छी, लेकिन ललित के हमरा सब स्मरण नहि करै छी। जँ कि मैथिली कथा साहित्य उपन्यास साहित्य में जखन बात हेतै तऽ पूरा 20वीं शताब्दी में, 20वीं शताब्दी में ललित से आगाँ कोनो कथाकार और उपन्यासकार नहि छथि। और लेकिन हमरा सभक दुर्भाग्य जे छै, हमसब एतेक जे छै जे छै दोसर के जे छै छै उछालल मुद्दा के हमसब जे छै ओकरा पकड़ै छी, जे हम अपना सब सबसे जे जे बढ़िया काज आयल यऽ, जे हमर जे पृथ्वी पुत्र के हम नहि करै छी, रमजानी के हमसब चर्चा नहि करै छी, किया तऽ ओ एकदम अचर्चित लेखक छै। हमरा सब जे छै सब दिन जे छै ओ पारो के जे छै अंत के जे देखियौ, पारो पर जे हमरा सवाल अछि, पारो निश्चित रूप से शुरू में ओ विद्रोही पात्र छथि, लेकिन अंत जे होइ छै किया ओ हमरा अहाँ ठाम जे छै सबसे बेसी जे छै जे कन्यादानी जे महिला छला या विधवा जे अछि, ओ ओकर लाश जे छै फूलल लाश जे छै गला में घेघ बनि के जे छै पोखरि इनार में भेटैया, ओ जे छै मरि जाइ छथिन। एक मिनट गोरीनाथ जी, श्रीधरम जी की कहऽ चाहैत छी? गौरी भाई एक मिनट, गौरी भाई एक मिनट, अहाँ की कहऽ चाहै छियै श्रीधरम जी? एक लाइन हम कहऽ चाहै छी। की कहऽ चाहै छियै? हमर जे कहब छै जे ओ जे पोखरि इनार में जे ओ जे छै खसि पड़ैया, ओकरा अहाँ नहि देखै छियै ब्राह्मण। और अहाँके किया विधवा जे अछि जे कहै छी फटै छी कुरियारक पोर जकाँ चैतक पछवा में ठोर जकाँ, अहाँ ओकर सुकुमारताके एते अहाँ करै छी, लेकिन ओकरा जे छै छुतहर होइ लए, ओकरा ओ चरित्रहीन होइ से रोकै छी अहाँ। किया रोकै छियै अहाँ ओकरा? एकदम यानी पुरुष सत्ताके अहाँ पर जे ये हावी ये। अहाँके अहाँके ठाम जे छै जबकि चारो तरफ जे अहाँके जे छै जे बहुत जे कुलीन घरमे ओ जे छै स्त्री सब जे छै देखियौ ओहि सबसँ जे जे छै पोखरिमे डूबि रहल यऽ गलामे भागि कऽ इनारमे जा रहल यऽ, लेकिन अहाँ ओकरा नहि देखबै छियै, ओहि सत्यके झाँपै छियै। बेर बेर अहाँ जे छै आओर अहाँ ठमा दलित पात्र, स्त्री पात्र के कतौ बाहर जाके अहाँ हिंदी मानै छियै, लेकिन मैथिली मानै डरै छियै। तऽ ई बात उठत, ई सवाल उठबाक चाही। आओर किया हमरा सब ललित के जे छै बिजली के सनक विद्रोही पात्र के ओकर चर्चा नहि करै छी? ओ करब तऽ हमरा सबके दिक्कत भए जायत। यात्री हम राजकमल चौधरी के जन्मदिन छियनि बहुत सम्मान के साथ, लेकिन राजकमल चौधरी के जे स्त्री पात्र जे जतेक अछि जे छै खास कऽ उपन्यास मे, ओ एकदम जे छै ओकरा जे छै अहाँ जे चरित्र ओकरा भोग्य के वस्तु मानै छियै स्त्री के। तऽ ई बात पर राजकमल पर हमरा सब नहि सम्मान करी, हमरा सब निश्चित रूप से सम्मान करी, हम हुनकर साहित्य के पढ़ी, लेकिन हमरा ओहिसँ जे छै ओहिमे जे कमी छै ताहिसँ आगाँ नहि निकलब तऽ हमसब ओते रहि जायब रहि जायब। हमसब आइ जे छै 21म शताब्दी मे नहि पहुँचब, हमसब 19म शताब्दी मे, 18म शताब्दी मे जायब। जी जी भाई श्रीधरम जी। हाँ हाँ, हम एकटा बात बस दू दू कहऽ चाहै छी, अगर समय दी तऽ। जी। एक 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 तऽ जे गौरीनाथ जी ललित पर गेलखिन, ललित बिल्कुल जे छै से जहन हम पारो और ललित के जे छै से तुलना करबै यात्री और ललित के, तहन ई बात सब हेबाक चाही, कियाकि ललित 60 के बादक छथिन। 60 के बाद जे छै से भोरुकबा आबि जाइ छै, 60 के बाद जे छै से खोता और चिड़ै आबि जाइ छै, 60 के बाद बहुत किछु परिवर्तन भऽ जाइ छै। हम जे छै से 60 तक के, 55-60 तक के उपन्यास के संदर्भ में बात करऽ चाहै छलहुँ हँ, तऽ ताहि दुआरे जे छै से ओकर बाद तऽ आबिए जाइ छै। लेकिन इहो तऽ भऽ सकै छै जे ललित के लगल हन जे पूरा जे छै से ई विषय भऽ गेलै तऽ आब ओहिसँ आगू जाय। लेकिन हम दोसर गप, हम जे गौरीनाथ कहलखिन जे ओ विद्रोही अंत मे हुनकर खराब छै, हम एकटा प्रश्न करऽ चाहै छी जे ककरो सामने छै से सब किछु स्वीकार कऽ लेब विद्रोह छियै, आ कि जान दऽ देब लेकिन झुकब नहि विद्रोह छियै? की की फांसी घर से भागि जैतथि की नाम छै भगत सिंह, तऽ ओ जे छै से बड़का विद्रोही भऽ जैतथिन? फांसी पर चढ़ि गेलखिन तऽ विद्रोही नहि छथिन? ओ जे मरै छै, ओ जे तिल तिल के मरै छै, ओहिमे जे पूरा परिवेश बनै छै, ओकरा मारे के लेल के जिम्मेवार छै? ओ पूरा समाज जिम्मेदार छै। और ओ ज्यादा विभीषक विभीषिका और ज्यादा त्रासद पूर्ण अबै छै। अगर ओ जीवित रहि जैतै, भागल भागि जैतै, तऽ जै मिथिला के जे ब्राह्मणवादी समाज के ओ जे स्थिति के देखबऽ चाहै छलखिन हेँ, ओकर शोषण के, जे 80 साल के बुढ़वा जे छै 60-60 टा बियाह कऽ रहल छै पंजी प्रथा के नाम पर, कतेक पारोसनक स्त्री मरै छै, ओ सामने नहि आबि पाबितै। ताहि दुआरे पारो के जे मरब छै ओ सबसँ पैघ विद्रोह छियै। और ओ उपन्यास ओतऽ जाके पूरा मिथिला के छै से पूरा सामंती ढांचा के सामने जी जी जी, ताहि दुआरे श्रीधरम जी। हाँ। हम कृष्ण मोहन भैया जी लग जायब। एम्हर देख रहल छियनि जे वियोगी जी से मने बहुत मुस्किया रहल छथि। हाँ, और बस हम एके मिनट में, हाँ, एके मिनट में हम अपन बात कहब जे श्रीधरम बिल्कुल ठीक बात कहलनि हेँ, बिल्कुल ठीक बात कहलनि हेँ। और से एहि तरह से वो रचना के देखल जबाक चाही। और अहू तरीका दूटा बात के देखल जबाक चाही। एक तऽ कि ई जे पारो जखन छपले रहे तऽ ओकर प्रतिक्रिया की भेल रहे से बुझल रहबाक चाही हमरा लोकनि के। ओकर प्रतिक्रिया ई भेल रहे जे सम्प्रति माँ मैथिलीक पारो कपारो फोड़ि देल, कपार फोड़ि देलकै पारो आबि कऽ माँ मैथिली के, यानी कि मैथिली के हत्या। तब पंडित लोकनि जे छै से माँ मैथिली के हत्या करे वाला कृति के रूप में से पारो के मूल्यांकन केने रहथिन। ई मिथिला मिहिर में जे छै से ओकर समीक्षा छपल रहे ओहि समय में, समीक्षा सेहो कविते में लिखल जाइत रहै। तऽ ताहि दुआरे से ओ बहुत बहुत आक्रामक छै, ओ बहुत आक्रामक छै। ओ ओकरा से कदाचित गौरीनाथ जे बात कहि रहल छथिन से यदि होइते तऽ कने कम आक्रामक होइते। चलू आगू बढ़ाउ गप। गौरीनाथ जी के से मूल बात छै कि जे हमरा सबके छै यात्री परंपरा के ध्यान में रखैत अगला बाट आगू कते से ज्यादा से हमसब से आगू जा सकी, ओ ओतऽ से संकेत कऽ रहलथि हैं और प्रश्न करबाक साहस और विवेक के बात कऽ रहलथि हैं। हमरा जे लागि रहल है, हम एखन कृष्ण मोहन भैया लग जाइ छियनि। कविता के माध्यम से से जे जे भंजन के जे और लोकोन्मुखी जे पक्ष छै ताहि पर से किछु बात कहैत से कृष्ण मोहन भैया। हाँ अजीत भाई, ई हमरा कहबाक अछि जे एकटा सबसे पहिने हमरा फेर ओ गीत याद आयल, चेहरा क्या देखते हो दिल में उतर कर देखो न। हमर चेहरा देखा नहि दैया तऽ अहाँ बिसरि जाइ छी हमरा। तऽ हमरा ई जे वियोगी जी जे कहलथि, नहि कोनो बात नहि होइ छै, वियोगी जी जे कहलथि आ जे यात्री जी के एप्रोप्रिएट करब संभव नहि छै, किया तऽ हुनकर साहित्य जे प्रकारक छनि से एप्रोप्रिएट करब हथियाब देतनि नहि। एहिमे हमरा कनिएटा दोसर गप कहबाक अछि। हमरा ई गप कहबाक अछि जे अपना समय के जे प्रमुख विचारधारा होइ छै, जे दबंग विचारधारा, ताकतवर विचारधारा आ राज्य, ओ सब चीज के एप्रोप्रिएट करबाक प्रयास करै छै, ओ हथियाबाक प्रयास करै छै, से एखनो अहाँ देखिए रहल छियै। आ बुद्ध के की केलकै ई दुनिया, बुद्ध से बेसी बुद्ध के दर्शन में जे करुणा छनि आ अंततः वही बुद्ध के आत्मसात करे वाला या माने वाला चीन तिब्बत के हथिया ललके, निगल गेलै, भकुस गेलै। जापान जे बुद्ध के केलकै या से अपना सब देख रहल छियै, आ विवेकानंद के संगे जे भऽ रहल छै सेहो देख रहल छियै। तऽ ई नहि छै जे अपना समय के जे दबंग विचारधारा छै आ राज्य छै ओ नागार्जुन के एहि दुआरे नहि छोड़ि देतै, एहि दुआरे छोड़ि देतै किया तऽ ओ आन तरहक जीवन हुनका साहित्य मे व्यक्त भेल छै। नहि, ओ अपना तरह खाली मूर्ति तक सीमित कऽ देतै। ओ उत्सव में, गीत नाद में, इम्हर उम्हर में, भोजन भात में, सब में सीमित कऽ देतै। आ यात्री के जे आत्मा छनि साहित्य के, ओकरा से जे सामान्य लोक छै ओकरा सबके काटि देतै। तैं एहि तरहक कार्यक्रम जे एखन अपना सब जे में बाजि रहल छी जे यात्री उत्सव आ साहित्य के अलग अलग कार्यक्रम आ नागरिक खाली कार्यक्रम नहि, जे मैथिली भाषी समाज छी ओकर जिम्मेदारी छै जे यात्री के ओही रूप में कोना जीवित राखी, खाली जीवित नहि, कोना प्रासंगिक बना के राखी। आ गौरीनाथ जे प्रश्न कऽ रहल छथिन से ओही प्रासंगिकता चीज के ओ आगू बढ़ा रहल छै ओ गप, से हमरा ई कहबाक अछि। हर्षैत ई होइ छै, एप्रोप्रिएशन होइ छै। विवेकानंद के एक खास तरह के कपड़ा के रंग में सीमित कऽ देल गेल छै भैया, जेना घोड़ा मंदिर कविता छै या फेकनी कविता छै, नव नचारी छै, ई सब कविता में जे लोक धर्मी पक्ष छै से से मने से एलै उभरि के, और ओ हमरा सभक थाती छी जे ओकरे हमसब अलग अलग ढंग से आनि रहलियै। अहाँके देखबै जे जे दाग के जे पृष्ठभूमि छै ओकर जे बीजारोपण छै से पारो में भऽ गेल रहे श्रीधरम जी। नहीं हमरा लेकिन अजीत जी एक बात आर कने दोसर अर्थ में, कने दोसर छै, हाँ, लेकिन ओ शुरू भऽ गेल रहे। अजीत भाई एक बात हमरा आर कहबाक अछि। विस्फोटक भऽ गेलै मामू जी। हमर हमर आवाज जा रहल अछि? जी जी। हाँ, एकटा बात आर हुनका कविताक संदर्भ में कहबाक अछि, तकर बाद फेर श्री धर्म बजता। जे जेनाकि पछिलो टिप्पणी में कहने रही जे नागार्जुन आ यात्री में सेहो हमरा अंतर बुझाइत अछि, खास कऽ कऽ कविताक संदर्भ में। ओ ई बुझाइत अछि जे राजनीतिक स्वरूप जे छै ओ दुनू कविता में बदलल छै मुख्य रूप से, मतलब जे तेवर जे छै प्रमुख रूप से जे नागार्जुन के जे कविता छनि ओ तऽ जे संसदीय राजनीति छै ओहि संसदीय राजनीति आ ओहि समय में जे घटना जे तरहक घटि रहल छै ओहो राजनीति से प्रेरित घटना छै। ओ नरसंहार, मुसहरी में आगि लगायब, दलित मोहल्ला के जरायब, जे से तऽ ओकर प्रतिक्रिया में ओ कविता प्रायः विकसित भेलैया। जे तैं कहलहुँ जे संसदीय राजनीति के आसपास ओकर प्रतिक्रिया में नागार्जुनक कविता। लेकिन यात्री जी जे कविता छनि मुख्य रूप से अहाँ किछु शोधार्थी हेता तय कऽ कहता ई कविता तऽ ओना छै, भऽ सकैए 10% होइ, 5% होइ, लेकिन मैथिलीमे यात्री जी ओहि राजनीति के स्वरूप के बदलि देलखिन। एतय ओ कल्चरल हस्तक्षेप, सांस्कृतिक हस्तक्षेप करै छथिन। एतय राजनीति जे छै ओ सांस्कृतिक रूप से एलैया। आब एहि पर एकटा प्रश्न ई बनि रहल छै जे कोना एकटा रचनाकार हिंदी में तऽ ओ संसदीय राजनीति के अपन काव्य सामग्री बनबै छथिन आ ओहिमे ओ ओ सक्रिय रूपसँ ओहिमे सहभागी बनै छथिन एक्टिविस्ट जकाँ, आ मैथिलीमे किया ओ सांस्कृतिक पक्षके चुनै छथिन। स्वाभाविक रूपसँ एहिसँ ई होइ छै एकटा प्रश्न या होइ छै जे की यात्री जी के ई बुझाइत रहनि या एकटा रचनाकार जिनकर नाम यात्री छियनि जे जे समाजक भाषामे हम कविता लिख रहल छी ओ ओहि तरहक राजनीतिक लेल तैयार नहि छै, या नहि तऽ ओहि राजनीतिसँ पहिने सांस्कृतिक राजनीतिके बेसी जरूरत छै, ओहि पर जागरूक करब आ ओहि पर व्यंग्य करब, आ यदि संभव होइ तो ओहि पर कने मने एक रति आक्रमणो करब, ही कुर्सी खींच लिअ, जहिना कि ई नहि जे लाठी पकड़ के मारि दियौ माथ पर, लेकिन कुर्सी खींच लिअ। तऽ हमरा ई अंतर बुझा पड़ैया हुनकर दुनू कविता में, नागार्जुनक कविता में आ यात्रिक कविता में, हमरा ई जी भाई, कहबाक रहए। जी भाई। जी जी जी, भाई, धन्यवाद। वियोगी जी लग जायब, मुदा गौरीनाथ जी लग ओ कहै एक छथिन एक जे लाइन हम कहब। सांस्कृतिक हस्तक्षेप यात्री जी में छै मैथिली साहित्य के नहि संदर्भ में, खास करके कविता के संदर्भ में। बस राजनीति एक के लाइन लेल अपेक्षित रूप से तैयार नहीं छले भऽ सकैया, अथवा यह हुनका कारगर लगले यात्री जी के। ई ई ई ओ बिंदु छोड़ के कृष्णमोहन भैया से हमरा सब लग बात रखे छथि। गौरीनाथ जी, एक अहाँ लाइन एहि बात के कतऽ तक लऽ जाइ छियै? नहि, हम कृष्णमोहन जी के बात से हम बहुत सहमत छी जे कृष्णमोहन जी मैथिली कविता में जे कहै छै हम जे छै खास कए कऽ एहिमे हम रेखांकित नगर यात्री कवितो में जे चित्रा के कविता जे छै, चित्रा के जतेक कविता छै कृष्णमोहन जी के बात के बहुत मजबूती से पुख्ता करै छै। और जगह ई अंतर नहियो देखिए, चित्रा के कविता बिल्कुल याद जैसे नागाजी जी के अलग छै, बहुत क्लासिक लेवल पर छै, ओ पत्रहीन हुनकर नग्न हिंदी के गाछो में। कवि से अलग छै। हाँ हाँ, लेकिन चित्रा में रंग के हाँ बेसी हाँ कविता हाँ छै। हाँ हाँ हाँ, पर ओतो छै और जगह छै, लेकिन एहिमे सबसे अधिकांश कविता छै जे कृष्णमोहन जी के बात के बहुत मजबूती से जे छै पुख्ता करै छै। कवि एहिमे हम सहमत कवि छी। तारानंद वियोगी कोन रूप में देखे छथिन? की हाँ, एहि पर राजनीतिक रूप हमरा से तैयार आबक नहीं रहे मिथिला तैं सांस्कृतिक टूल्स लेलखिन, या हम सांस्कृतिक के टूल्स हुनका अनिवार्य बुझेलनि तत्काल? कवि ओ वियोगी जी। हम अहाँके से पहिने यात्री जी के एकटा प्रसंग बतबै छी जे यात्री जी के जखन केओ हम्म। रिसर्च स्कॉलर सब हुनका लग में जाइन अथवा कोनो दोसर भाषा भाषी के कवि मित्र से भेंट होइन आ ओ हिनकर कविता के से मतलब बुझवा के से बात हिनका सामने रखनि तो एकटा गप कहथिन बार बार, एकर अनेक संदर्भ भेटै छै जे तुम मेरी मैथिली कविताएं पढ़ो, मुझे अगर तुम समझना चाहते हो तो मेरी मैथिली कविताएं पढ़ो। एकटा प्रसंग ई बतेलहुँ। दोसर प्रसंग हम सुनबै छी जे शमशेर बहादुर सिंह हुनकर मित्र रहथिन, बहुत पैघ कवि से तऽ खैर अवगत छी सबगोटे। शमशेर बहादुर सिंह से जखन हुनका भेंट होइन तऽ ई सब तऽ मतलब कविता लगातार लिखे वाला लोक सब तऽ काव्य पाठ एक दोसर के बीच होइत रहे, तऽ शमशेर कहथिन जे तुम अपनी मैथिली कविताएं मुझे सुनाओ। और मैथिली ओ बुझैत नहि रहथिन, लेकिन मैथिली कविता में किछु एहन चीज रहे जे ओ नागार्जुन के मैथिली कविता के लेल से मतलब याद करैत रहथिन। ई तऽ दूटा हम प्रसंग बतेलहुँ। मुख्य बात ई कने जे कृष्णमोहन जी कहलनि से कने मतलब बेसी गहराई में उतरने बगैर कयल गेल निर्णय छी। अहाँ ई बताबू जे नागार्जुन के जे यात्री जी के जे राजनीति छनि से समाजवादी राजनीति छनि, कांग्रेस के ओ चिर विरोधी छथिन, ओ सशस्त्र विद्रोह के से समर्थक छथिन। हमरा बताओ जे मैथिली में एहि तीनटा चीज जे तीनटा मुख्य लक्षण बतेलहुँ, ई तीनटा चीज के प्रमाणित करे वाला से कविता मैथिली में ओ लिखल छनि हुनकर कि नहि? अहाँ पढ़ियौन, लिखल छनि। यानी कि जे यात्री जी वास्तव में रहथिन पूरा दुनिया के सामने, से हुनकर मैथिली कविता सेहो बतबैया। तऽ ई गप तक मतलब एना के एहि बात के देखबाक चाही। दोसर गप जे जीवन में केवल संघर्ष नहि होइ छै। अहाँ जे मैथिली कविता के महत्व पूछने छलहुँ शुरू में, तऽ एकटा गप कहबा लेल हमरा रहि गेल रहै जे मैथिली कविता के यात्री जी के मैथिली साहित्य के हमरा बहुत सबके दुआरे समय महत्व सेहो छै। समाप्त भऽ गेल है। जी। आ जे जी, कहियौ, कहियौ, कहियौ। हिंदी में कृष्णमोहन जी ठीक चर्चा केलनि जे हिंदी में हुनकर जे कविता सब छनि ने, से ज्यादातर कविता तात्कालिकता से ग्रस्त छै। राजनीतिक स्वर तऽ छैहे, ओ मैथिलियो में छै। संसदीय राजनीति के संदर्भ में। हम जी। कहलहुँ हाँ, संसदीय ओ राजनीति। तात्कालिकता से ओ ग्रस्त छै। तऽ जीवन में से केवल विरोध, संघर्ष, विद्रोह यह टा सच नहीं छै। जीवन के जे सौंदर्य छै, जीवन के जे मार्मिकता छै, ओहो ओतबे सत्य छै, ओहो एके संगे आवश्यक होइ छै। जँ हुनकर हिंदी कविता ओ तात्कालिकता से और राजनीतिक से सक्रियता से ग्रस्त छै, तऽ एहिसँ मुक्त हुनका मैथिली कविता छै, ने कि से ओ कोनो वाद आ कि ब्राह्मणवाद के हुनका पर प्रभाव छनि और ताहि दुआरे ओ मैथिली में एहन कविता लिखलखिन, से नहि छै बात। और से नहि छै तऽ उदाहरण के लेल एकटा कविता के जे छै से विश्लेषण कए के अहाँ हम बता सकै छी, लेकिन हमरा सब लगमे समय नहि अइ। तऽ असली बात ई छै अजित, असली बात ई छै जे जीवन के जे दूटा प्रमुख पक्ष छै, कोनो कवि जे पैघ कवि होइ छै से ओहिना नहि होइ छै, ओकर कविता के वितान, ओकर कविता के विस्तार कते पैघ तक छै, कते विषय के ओ अपना भीतर उठेलकै। अशोक वाजपेयी लिखलखिन हँ, नहि अशोक वाजपेयी नहि लिखलखिन हँ, से नामवर सिंह लिखलखिन हँ। नामवर सिंह ई बात लिखलखिन हँ जे अकेले नागार्जुन ने कविता में जितने प्रयोग किए, सारे प्रयोगवादी कवि मिलकर भी उतने प्रयोग ना कर सके। ई हुनकर ताकत छै। तो ओ सिर्फ, ओ चाहे जी, हिंदी जी, कविता जी। लिखने होय कि मैथिली कविता लिखने होय। हम खत्म अजीत करे के भाई, स्थिति में आबि गेल अजीत, छी। अजीत भाई, 2 मिनट अजीत आगू बढ़ि भाई, गेल छी। हम कृष्ण अजीत मोहन भाई, भैया के से एक हाँ, बेर आना चाहै छियनि। हाँ, कृष्ण मोहन हाँ, भैया, हाँ, दू वियोगी जी जे बात कहलखिन है, हाँ, अहाँके हाँ। से समर्थन कट्टा, में कहै छी, कहै कहैत छी, कहै आगू छी। तक लऽ गेलखिन है, हाँ, तऽ हम, एकरा कनि हाँ। और क्लियर कऽ दैतियै अहाँ, हाँ, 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 अंतिम बिल्कुल, में, बिल्कुल, 1-2 हाँ, मिनट हाँ। में। जी। हमरा बुझने, जी। वियोगी भाई के दिमाग में जे एकटा प्रचलित सामान्यीकरण के प्रतिक्रिया छनि, तैं ओ कहलथि, हमरे गप के ओ आगू बढ़ेलथि है। गहराई में हम गप जाके कहलहुँ, जी। हमरे गप के वियोगी भाई अहाँ आगू बढ़ेलहुँ। ओ से कि वएह जे कल्चरल बेसी जी। रूटेड, बेसी गहींर राजनीति होइ छै, जे हमरा कहबाक अछि। मनोहर श्याम जोशी हुनका से इंटरव्यू लेलखिन। इंटरव्यू जे पुस्तक में छपलै है, ओ छपलै बातों बातों में, शीर्षक छै कहाँ कहाँ से गुजर गया जूते पर धूल भी नहीं पड़ी। ओहि में मनोहर श्याम जोशी पूछे छथिन, बाबा आप हैं क्या? त ओ कहे छथिन, अगर तुम्हें सचमुच जानना है मुझे तो मेरी मैथिली कविताओं को पढ़ो। एकर मतलब जे नागार्जुन के जे मैथिली कविता, हम ओहि संदर्भ मैथिली कविता के संदर्भ में कहै छी, आ ओतऽ ओ बेसी उपस्थित छथि, हुनकर सेल्फ बेसी उपस्थित छनि। एकर मतलब ओ सांस्कृतिक हस्तक्षेप के जे चेतना के बहुत स्तर पर जाइ छै आ मनुख के संपूर्ण व्यक्तित्व के अभिव्यक्ति होइ छै, ओकरा ओ बेसी महत्वपूर्ण मानै छथिन। इएह हम गप कहबा, हमर, हमर, हमर निवेदन इएह रहै जे यात्रीक जे कविता छनि, नागार्जुनक कविता से बेसी गहींर, बेसी प्रामाणिक आ बेसी संभावनाशील कविता, इएह हमरा कहबाक रहै। आ हम अभियोगी जी एके गप कहि रहल छी, बस बेसी समय नहि लेब। श्रीधरम जी बहुत काल से इम्हर देख रहल छथि। नमस्कार। जी, जी। जी, जी। हम सब 4 मिनट आगू आबि गेलहुँ अछि। और भी एकरा खत्म करक छै। जें कि आयोजन कर्ता लोकनि ई संकेत देने रहे जे 5-7 मिनट बढ़ि सकै छै, हम 1 मिनट श्रीधरम लग और 1 मिनट गौरी भाई लगेबै। जी श्रीधरम भाई, अब कंक्लूड कऽ दियौ। यात्री साहित्य मैथिली में जे हुनकर साहित्य छनि से आजुक संदर्भ में कतबा प्रासंगिक छै, कतबा जरूरी छै, ओ नवतुरिया के से की करक चाहिए, चाहिए, कोन तरह पढ़क चाहिए, एहि सब बिंदु पर एक एक मिनट के हम सब बात ले। जी हाँ, से 1 मिनट हमरो देब। देखियो, हाँ देखियो, जी जी जरूर। गौरीनाथ जतऽ से बात शुरू केने रहथि हम ओतऽ से कंक्लूड कंक्लूड और कंक्लूड करै छी जे पारो जे छै से एकटा अद्भुत उपन्यास छै और ओहिमे हमरा ओतेक खामी नहि लगैया जतेक ओ कहलखिन, लेकिन जे छै से नवतुरिया मे शिल्पगत बहुत खामी छै और जेना लगै छै जे बहुत जल्दबाजी मे जे छै से जे अहाँके एकटा पूरा सम्पूर्ण जे छै से कविता सनमय जे छै से काव्यमय अहाँके पारो के एक रास्ता छै ओ एतऽ नहि छै। ओहिसँ नीक ज्यादा उपन्यास भलमानुष छै, ओहिसँ ज्यादा नीक उपन्यास हमरा 48 मे लिखल कला लगैया चतुरानंद मिश्र जी के। नवतुरिया बहुत ढील उपन्यास छै, एहि बात के स्वीकारऽ पड़त। दोसर गप जे जे नवतुरिया के जे ओहि कालक समस्या छै ओ आब समाप्त भऽ गेल छै। बाबा बाद में और अपन इंटरव्यू में बेर बेर कहलखिन हैं, निष्कर्ष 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 ई जे जे श्रेष्ठता में श्रेष्ठता होइत होइत जे ई सोइत ब्राह्मण जलेवार भलमानुष बनलै तकर एकेटा सिद्धांत छै, रक्त शुद्धता के सिद्धांत। और विवाह संस्था कतऽ तक रक्त शुद्धता के जे छै से ओ स्थिर कऽ के श्रेष्ठ में श्रेष्ठ तय करै छै, तऽ नवतुरिया ओहि चीज के जा तक तोड़तै नहि ता तक आजुक नवतुरिया, अब ओ नवतुरिया नहि चाही हमरा सबके, बाबा वाला नवतुरिया नहि चाही। मतलब ओ बाबा वाला नवतुरिया 50 साल बाद की हेतै से हमरा सबके सोचबाक चाही, तखने ओ सही मूल्यांकन हेतै हुनकर। जी हाँ, बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। जी जी, हमरा बुझाइया गौरीनाथ जी लग चलै छी। जी जी गौरीनाथ जी, हम मैथिली वाला जे छै मैथिली हिंदी के अंतर बारे में हम जे छै 20 साल पहिने जे छै लिखने छी हम अंतिका के संपादकीय में, आ ओहिमे हम कृष्णमोहन जी जे बात केलनि ने ओहिसँ हम ओहिमे हम बेसी नहि जा चाहै छी। दोसर जे छै नवतुरिया के जे मुद्दा छै, नवतुरिया देखियौ आइ जे वएह युवा रहतै तऽ आइ ओ भए सकै छै जे वएह विशेषरी के ओ जे छै बेच लेतै, आइ दोसर रूप ओकर भए सकैत रहै, आइ की होइतै। लेकिन तैं हमरा आइ ओहि पर नहि, नवतुरिया निश्चित रूप से बहुत कमजोर उपन्यास छै, ओकर सिर्फ जे छै मुद्दा बहुत जे छै जे छै ओकर जे सवाल छै ओहिमे यात्री बेसी प्रखर छै। और पारो पर हम फेर से कहब, पारो शायद हमरा अहाँके बात के नहि समझलियै, पारो के हम निश्चित रूप से क्लासिक उपन्यास छै, सब चीज छै, लेकिन ओकर अंत जे निष्कर्ष छै, स्त्री के प्रति जे दृष्टिकोण छै, ब्राह्मणेतर समाज के जो ओहिमे जे अनुपस्थिति छै, ताहि पर हमरा सवाल छै। और ने ओ बहुत एकटा बहुत हमरा बेर बेर हम कम 10 बेर हम पारो पढ़ने हब, नवतुरिया हम 1 बेर पढ़ने छी मात्र, लेकिन हम पारो 10 बेर पढ़ने छी। तऽ ओ पारो पढ़ एखनो बहुत पठनीय लागै छै, बहुत ओकर जे छै एक एक जे वर्णन छै बहुत डिटेल बढ़िया लगै छै, लेकिन ओ सवाल उठै छै हमरा जे ओ ब्राह्मणेतर समाज हमर कतऽ गेल, स्त्री के प्रति हमर दृष्टिकोण की यऽ, जँ कि स्त्री के प्रति ओहि समय मे जे बहुत रास एहन डिटेल्स आबि चुकल छलै हमर समाज मे, ओ जे छै स्थिति बनि चुकल छलै जो लिखायल जेतै। तऽ जे छै नागार्जुन के महत्व छै, महत्व निश्चित रूप से छनि, हम ओ मानै छियै, लेकिन हमरा कहलहुँ जे बेर बेर फेर वएह जे नागार्जुने हमरा ई जे छै हुनकर साहित्य लेखन जे छै जे हमरा ई जे छै अवसर दैया, ई सीख दैया जे हम हुनका पर जे छै सवाल उठा सकी, संदेह कए सकी, तखने आगाँ के रास्ता निकलत। कृष्णमोहन भैया, कृष्णमोहन भैया एक मिनट में बात निष्कर्ष नहीं, मैथिली साहित्य निष्कर्ष देव हर्षायत एकटा समस्या बात होइ छै, लेकिन हाँ अपना सब जे तरहक बात कऽ रहल छी ओ एहि प्रश्ने से नागार्जुन जीवित रहता। जे गौरीनाथ जी कहै छथि परंपरा आगू बढ़े छै रिपीटेशन से नहि प्रश्न केने से, कहै छै जे उत्तर देल आदमी मूर्ति में मिथक बनल जाइ छै आ प्रश्ने मनुख के जीवित राखै छै। तऽ नागार्जुन के नया संदर्भ में प्रश्न करैत अपना सब आगू बढ़ैया, आर किछु नहि कहबाक। जी जी, प्रश्ने मनुष्य के जीवित राखे छै और एहि संदर्भ में यात्रियो जी के जीवित रखते। अंतिम वाक्य कहलनि कृष्णमोहन जी, हम से वियोगी जी लग जाइ छी, 1 मिनट में अपन बात के खत्म करके हम संदर्भ लै छी नव पीढ़ी, जे आइ जे नव पीढ़ी आबि रहल है ओ यात्री जी से मतलब कोना के जुड़े, तऽ से हम ई से कहय चाहब 1 मिनट में जे यात्री जी के 20वीं शताब्दी के कदाचित से पहिल एकटा लोक रहथिन जे जतबा मैथिल रहथिन ततबे भारतीय रहथिन आ ततबे वैश्विक रहथिन। और हमर सबके जे आदर्श भए सकैया, आदर्श जीवन जे भए सकैया से इएह भए सकैए, जतबा हम मैथिल होय ओतबे हम से भारतीय होय और ओतबे हम वैश्विक होय। एक गप ई, दोसर जे हुनका साहित्य में जे जीवन एलै से अपना सब जे चतुर्दिक अपन आसपास देखै छियै समाज में, देश में, एकरा बारे में ओ लिखलखिन, जे सामने नजर आबै छै तकरा बारे में अपना विषय बनेलखिन। ओ हुनकर विराटता एहिमे छै जे ओकरा ओ विषय बनेलखिन। अहाँ चाहे ओ फेकनी देखियौ आ कि ओ सुखमा देखियौ कि जोड़ा मंदिर देखियौ, ओ सबटा विषय जे छै से अपन आस पास के छै। और तऽ फिर एकटा जे छै से ई रास्ता छै जे आगू आबै वला के जे छै से मतलब अपन आस पास के जीवन से जे हमरा कविता भेटैया से ओ कदाचित बेसी सार्थक कविता और बेसी कालजयी कविता भए सकैया। और अंतिम बात जे हम ई कहब, अंतिम बात हम ई कहब जे यात्री जी के से हमरा सबके बेसी से बेसी परिचित हेबाक चाही। हुनका हुनका जे मने हम चिन्हबनि, हुनकर रचना के पढ़बनि, हुनकर एक एकटा रचना के पढ़बनि, तऽ कदाचित ई बात हमरा जे छै से बहुत रास से ई रास्ता खुलत जे हुनकर कयल काज के से हम सब कोना आगू बढ़ा सकै छी। धन्यवाद। जी जी, एहि तरह यात्री जी के साहित्य पर हमरा सब आइ विवचन केलहुँ। बहुत रास मुद्दा रहे जे नहि आबि सकलै और बहुत रास मुद्दा पर कनि छुइ के हमसब आगू बढ़ि गेलहुँ। 1.5 घंटा के सीमा रहे, यद्यपि आयोजक लोकनि 10 मिनट अतिरिक्त देलनि, ताहिके लेल आयोजक लोकनि के आभार। ई आयोजन से हमरा लगैया जे 1.5 घंटा में जतबा नीक भऽ सकैत रहे, हमर विद्वान लोकनि जतेक नीक से व्याख्या कऽ सकैत छलाह है, जतबा हुनका से हमसब प्राप्त कऽ सकैत रही से करबाक यत्न केलहुँ अछि। ई यात्री पर तऽ लम्बा बातचीत भऽ सकै छै और कए सत्र में बात भऽ सकै छै से कहियो रहल छथि आयोजक लोकनि। साहित्य पर चूँकि एहिमे स्पेशल कोनो विषय नहि देल गेल रहै जे यात्री साहित्य पर पारो पर बात हुए कि नवतुरिया पर बात हुए कि पत्रहीन नग्न गाछ पर आ कि चित्रा पर या यात्री समग्र पर, तथापि से हमसब मोटा मोटी तौर पर कृष्ण मोहन भैया के उपस्थिति में, वियोगी जी के उपस्थिति में, श्रीधरम जी और गौरीनाथ जी के उपस्थिति में जतबा बात कऽ सकलहुँ अछि तऽ से हमरा एकटा तोष दैया और से आगू फेर हमसब कहियो एहन अवसर भेटतै तऽ एहि पर और बातचीत करब। यात्री साहित्य हमरा सबके बेर बेर से आमंत्रित करैया जे आगू बातचीत करी, आगू बातचीत करी, विमर्श करी। और गौरीनाथ जी के बात जे प्रश्न ठाढ़ कयल जबाक चाही और श्रीधरम जी के से एकटा चिंता और एकटा से कहि सकै छी हमरा सबके एकटा आगाह केनाइ जे यात्री जी के से टूल्स बना के फेर से पुरातन पंथी जे छै से हुनके ढाल बना के से एकटा नया तरहक दुनिया बसेबाक जे यत्न कऽ रहल छथि ताहिसँ साकांक्ष करै छथि। और कृष्ण मोहन भैया जे बेर बेर कहै छथि जे मानवतावादी दृष्टिकोण जे हुनकर छनि से आजुक जरूरत छै और योगी जी से हुनकर जीवन के विविध पक्ष और विभिन्न संदर्भ के संगे जे हुनका एकटा से महत्वपूर्ण रचनाकार बतबै छथिन, ई सबटा हमरा सबके आजुक उपलब्धि भेल है। एवं प्रकारे अपन वक्ता सभक प्रति आभार व्यक्त करै छी समय देबाक लेल। आयोजक लोकनि के बहुत बहुत शुभकामना, आशीर्वाद और धन्यवाद ज्ञापित करै छियनि जे एकटा महत्वपूर्ण सेशन के एहि पर से रखलनि और ओकर से मॉडरेटिंग करबा लेल हमरा कहलनि। भूल चूक लेल हम अपन घटी मानै छियनि और प्रणाम करै छी। ओवर टू गुंजन। बहुत बहुत धन्यवाद अपन सब आदरणीय वक्ता के और हम अजुका एहि सत्रक संचालक के सेहो श्री अजीत आजाद जी के बहुत धन्यवाद। हाँ हाँ, बहुत बहुत बधाई अजीत जी का। बहुत धन्यवाद डॉक्टर श्रीधरम के, बहुत धन्यवाद श्री गौरीनाथ जी के, बहुत धन्यवाद श्री कृष्ण मोहन झा के, बहुत धन्यवादक संग एकटा निवेदन जे जँ से पॉसिबल है तऽ अपन कैमरा ऑफ करी, एकटा हमसब फोटो एकटा स्क्रीनशॉट राखब जे प्रेस में जाइए अगर ई पॉसिबल छै तऽ, अन्यथा हमर अपन सब दर्शक जे एते काल देखलहुँ एहि सेशन में, हम एखन तक जे देख पाबि रहल छी तऽ कमेंट के हिसाब से देखी, व्यूअर के हिसाब से देखी, सक्रियता के हिसाब से देखी तऽ ई सेशन एखन धरि सबसँ नीक सेशन भेल और सबसँ नीक बात ई भेल जे हम सब एहि सेशन में देखलहुँ हेँ जे अपन सीनियर पर कोना कऽ कतेक शालीनता पूर्वक कतेक सम्हरि कऽ सवाल ठाढ़ कऽ सकै छी आ से करबाक चाही। बहुत बहुत धन्यवाद अपने सब गोटे के जे अपने सब हमरा समय देलियै। हमरा सब एहन युवा जे एखन ठाढ़ भऽ रहल छी तकरा एक बेर कहला पर अपने सब एलियै, समय देलियै, बहुत धन्यवाद, आभार, प्रणाम। दर्शक लोकनि, कोरोना के समय छै, एखन स्थिति ओहने छै जेहन रहै, कृपया अपन ध्यान राखी, अपन परिवारक ध्यान राखी। यात्री लोक उत्सवक आयोजन समिति के तरफ से अहाँ सब गोटे के बहुत आभार, प्रणाम।